करंट लागि गेलू घर में सार बेटिया। लैली कत धरा गेलै छोड़ दिया हे। एको मिनट लेट होतू तऽ पठैया अपना बाप के। या हेलो तर उठू, पाँच सात रंग के तरकारी लऽ ले आ 1 किलो सतुआ लऽ ले, भर भर घोर के पीबै। सतुआ पिए सर, कतबो तोरा घोर के चीनी घोर के पिया देबू तैयो नहीं तू फूल वाला छै कनिको। बड़ू एना कर, बोल बेटा आनि देबो, मोटा जेबे कनी। कथी बोल बेटा? हाँ। बोल आ बेटा। यो भाई, इडली आनि देबो खाइ। ये कथी कथी इडली कोना मजाक कर छी? ये हमरा कथू नहीं चाहिए, हमरा सतुआ मात्र चाही। हाँ हाँ हाँ, सतुए तोरा मुंह में कोचबो। देखी तो ये सब रंग के तरकारी लेबे करब, सतुआ मुंह में कोचब त एहन कोनो चिकन सामान के छी आनि देब त पिताइए जाइत रहो। एक्शन। तोरी के तो मचान बना देने हैं। ओ बढ़िया रोड के विकास करी। कतऽ जाब हम बाजार करे? दुनिया भर के तरकारी तऽ सारिये लए लटकल है। तोरी के, कभी हम अपना बहू के बच्चे बच्चे घिउरा कीन दिलिए, सस्ता पर लिए। हमरा बुझाई कोई नहीं। कत चिकन हाँ सर गया तो या ई क्या है? कथी कथी कर छ? नहीं कथो। कथी करायल छल? कहै छै नहीं कथो। हम बुझि गेली, घिउरा तोरा आयल छली। जोन जोन अपन काम करना। तऽ जाना जाना। कथी करै छी आ नहीं करै? कथी करै छी? हमरा अब या पसुर है। या ना कनी, या ना, या ना। कार बेटी बड़ खच्चर है, बड़ी मिस्टेक से पैदा भ गेल है। ये बुझा सकते हम कथी करै छियै नहीं करै छियै। सार के आँखि बंद आदमी बगाइत कऽ देबै है। ओहि पार से जाइ छी, बहुते लटकल छै। आंटी ये आंटी चल चल चल। कतऽ जाइ छी ओनिया छी? एने हम एगो बात छी। कथी कहै छी? हे, अहाँके घिउरा तोरी हबे देवाल पर के? के ये? अर्जुन। हम पुछले कत कर छी ही, हम घूमै छी हम आ झोरा लेने छल एते टाकिया तोड़ तोड़ के धरे छल। क्यों माय के झोरा में तोड़ तोड़ के धरे छलिया? हाँ याय। चलू तखन कहिया हमरा बाप से भेंट कराबै छी आइ। रे अर्जुनमा छै रे, आ रे खाली घिउरा उठा के आनि देलियै, दिन रात घिउरे खातै। तऽ कथी खेबै, खस्सी मुर्गा? रे हम खसी मुर्गा कहलियो आनि देला कि रंग बिरंग के तरकारी ने बाजार में चलैया। दू भाई एके रंग के सब जगह चले, सब घिउरे बेचे चले, अभी घिउरे के सीजन है। रे रे परोर होतै, कदीमा होतै, मारे रंग के और वो द्वारे हम कहते रहे छी सार हमरा कतौ नहीं पठा, कह देली तैयो नहीं, का नहीं कह देली तैयो नहीं। देखी ना चिकरे ही केना नीक बात अहाँके ला नीक लगैया। सार बेटी गेले कि नहीं गेले? नहीं जाइ छी तैयो बात कहै छै, जाइ छी तैयो बात कहै छै। है छोड़ दहो, एकरा नहीं कथू कहो तब ने 2 दिन से घुघनी खा छै, चटै छै घिउरे एकरा। तोरा दियौ। सब के करनी से ले। हम नहीं खाबे। ले गेले। ना ले गेले करे छै। कोन ना तो चल। घिउरा के सब्जी बना के देखो, खाली ठूसिया मुंह में पैसा लेके गेले, ये सब पैसा होते खा लेने ठूस लेने मुंह हम में। खा लेली हम। त के? हम खा लेली हम घिउरा, तोर बाव किन के आनि देलको। कते के होते उ घिउरा? 30 रुपया के, बेसी से 50 रुपया के क्या रो कते के? सार बेटी गेले कि नहीं गेले? 95 रुपया के है। 95 रुपया के? देखियो ये माय झूठ कते बाजी है। क किलो हो? 4 किलो में 400 ग्राम कम। रे कैला झूठ बजै छै, 2 किलो घिउरा हो। भैया 3 3.5 किलो। चुप। जो घर में जो। सब ढौआ चटनी। जो घर में। सब ढौआ। घर में जो, दिमाग खराब कर देने है सार बेटी। एक तो मुर्गी गिरा देल के मटर गिरबे नहीं कैलिए, मटर लेखा मुंह कर देती हम। कहाँ है कोई यार? अब तो देखी ना आ या तो देखिए वा तो देखिए। गई my गई, आ ये चार पांच को छली आहे तो लटकल अले। लगते ये उधर भीतर चले भीतर भीतर जाओ ना कोई नहीं भीतरियों में यार ये सब खुले छेड़ देना बे। देने है क्या लखवा वाला अर्जुन छलिए हाँ झूठ तो नहीं बाजी छमकी अहाँ झूठ नहीं बाजै छी हम सच कहै छी अतबे पतब रहू अहाँ हमरा गेट ले रहू आ ओकरा बेसत्तर कऽ के नहीं तऽ फेर कथी सुराइन जे पूरा लेने ओकर बाप मतलब पानि देने छल हमरा राति में आ कि रोपि देने छल कि दबाई धऽ आय से तऽ बुझै छी ई सब तऽ कथू नहीं कइले लत्ती में तब केना के पूरा बतिया बतिया हवा सुराइन लेने देखियौ तऽ पूरा लत्ती हमर हवा उजाड़ पुजाड़ देने घिउरा के तोड़ लेने हवा छोड़ दी कहाँ कनिया बहुते घिउरा छौ बेचबा कथी बेचबा घिउरा हमारी तऽ से कपार फोड़ देबै हम घिउरा बेचिए जामे सुराइन पूरा ले लगा तखनी मोतिया बिन छलै के धऽ लेने देख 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 हे हे हम सुरेर लेलियो आब जे सुरलो को तकरा पर खोखिएबा के हमरा पर कला खोखिया छै हाँ तो अखनी हमरा पीत लहर रहले अखनी हमरा सोधा से चल जाम त मुंह नोच लेबै देख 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 हे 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 कै रुपया देबो बेचा वाला छै त दाना 2 किलो हाँ तो घिउरो रहती त बेचबे की कथी आय अपने बेच लो लत्ती लेबै त ल जा ले 1000 रुपया हे ओइ लत्ती लगा कथी चाटब हम चाटब नहीं त गाटब नहीं करी हबा से क्या कई गो घिउरा देखाय हबा से त नहीं दिखाई है नहीं देखाय है आय हे त ठीक है जाजी बाजारे में ल लेबे हाँ तो जा थे ल ले त कथी रहबे नहीं छियै हम तेल लै छियै कमाइ चलो अखनी हमरा हबा पीत लहर अखन त तोरे हम देब नहीं पहिले या नहीं या ना खाई पहिले हां छोड़बै कहाँ हम? कथी खाइ छी पी छी आर अगराइ छी कतऽ के छलै ना बदल खसवा खा छी पी छी आराम करै छी आय कथी होइल केना आती उठल हौ हमरा अथी उठल है घिउरा रति अते मुश्किल से पालने छलिया फारे छल गा बचे दे जा तब सुनै लगा लखवा वाला सब टाटी वाला सब स्थिर स्थिर रहो घिउरा ला मार नहीं कर खा के भऽ जेबे तू खा करी भऽ जेबे मार मार जहाँ दाम है दाम में ना सब लगा देबे लेकिन मार करबे तोरा आँख में लखवा मार देने छलो कि गोर में कोड़ी फूट गेल छलो से तू नहीं खार भो सकलियो गेतला हां अथी के हमरा तो 10 20 हजार के नौकरी देने छै जे हम ओइ घिउरा ला खड़ा रहबो गा बेचबै तऽ 50,000 कमा लेबै रे बदल खसुआ तो ते हमरा लत्ती हबा तऽ जो ना जोर जनकपुर से चार गो अथी कथी कहै छै बाउंसर मंगा लिए जो ना मंगेबै मंगेबै रुक उहे घिउरा बेच कर नहीं घर पीट ले जा तो तू फेर कहिए हमरा चल गे चल ना के पूरा नचल? बना के खा लेतै के नच के नचल तू है अर्जुन माँ अर्जुन माँ के देखलिए तू ई देख हम देखलियै अपना आँखि सँ एकर बात नहीं करने एकर बात कहिया नहीं करतो ओकर बात तोहर बात करिया आय कोई फटा देखल के तब ने कहिया मोर के जो ना ओ दुकान ले बैठल मोगी ना जो या या चल सार बेटी कटेबे तू कहियो कटेबे घिउरा ला रे जाइ छी खाना कथी बनत लै छी बजबो करे कथी है की दिया दीदिया है कलौ ना कर तो सनका लेखल हाय अहाँ चुप रहू हमरा दबा जगह घिउरा के नोच लगा के नोच लगा आय घिउरा हाँ घिउरा के नोच लेलक अही के साय के गए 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 कथी गए गए कथी के देखलक हुआ ऊ तू कथी देख लिया गए हम देखलियै या घर तलाश कर रहे आंटी घिउरा तोरे देख लिया हाँ तऽ कथी ए घर तलाश गई ये ये गई माँ गई घिउरा हमरा घरे आयल है आयल है हाँ लेकिन ई कहै छल हम बाजार से लेली हमर घर वाला बुझलियै हाँ त बाजार से ले त कता कते के पताल से ले लिया बाजार कते घिउरा ही देखी ई घिउरा एहन घिउरा बाजार में मिली है एहन बतिया घिउरा कोन बाजार में जकर तोहर भाव बेची हो कि तोहर भाव बेची कि तोहर मताई बेची ये तो ओना कैला करै छी बतिया घिउरा बाजार में कोनो नहीं रहै से ई बतिया घिउरा तो तोड़ ले लगा आ तोरा जब बाल बच्चा हो तो मसूर जब तो वहने में तब बड़का हो कि तो तोड़ ते ले लीला जा लाज ले घलवा एहन घिउरा तो तोड़ ले लिया तोरा घर में से दिया भीड़ में से दिया भऽ गेलै शांत हो कते रुपया घिउरा अहाँके कहू 1 लाख के है 1 लाख के किलो हम बेचे छी ला बढ़ावा तोर बाव देखने हो 1 लाख गए रिकॉर्ड फुटा एक करोड़ के है तोहर बाव देखने हो घिउरा तोहर बाव को लती रोपने हां कहियो लेक देख कइने छलती क्या तोर बाव कहने हो नहीं कइने है तो अपनी हनन घिउरा हवा हैं लखवा वाला टुनकी वाला मजर खसवा कार नहीं पर सब गाय लेक सबक ने बाजो के हे कन्या घिउरा लाला गोर लगे चुप चुप ये ओहो के शरम नहीं होया एते बच्चा घिउरा देखी त कते एते त घिउरा होई ये तऽ हमर माय के केना शरम लगतै उ लल के कोन फुटा चोरा के देखबे ना कैले तो हम किया के खानदान कहि के चुप चुप घिउरा जाओ दीदी जाओ। कहला जाओ दीदी जाओ गलती के कर जाओ दीदी जाओ कहला कहै छी हमारा घर के बने उखड़ के जाए बने रही सबके मुंह काट फोड़ के जाए बनियारी त बात तो दूर के है। घिउरे वाला बात है कि ना? अच्छा हो ना जाओ ना, कोनो बात नहीं, घिउरा से तरकारी वाला बात है, जाओ। कोन फूटा तरकारी वाला बात है? कह देना पानी धइए दिया एक दिन मंगबो कहली 50 रुपया दवाई लागी कर्जा से नहीं देला धइली कही ना। ए भाई धरे भी नहीं आता। लज्जा निर्लज्ज धए पानी धए त एक हम खाइला हमरा घर के लोग मर गेला बा। आइ दिन से हमरा घिरा में कोई भीड़ ले सीधा दुर्गा माई के भोग दबाओ काली माई के भोग दबाओ से बात बुझ ले। आ ये घिउरा के 1 करोड़ दाम लगाबो बाप के तीर पर। जा ना हो तो जो ना जो ना गई दैया गई घिउरा गए एनिया तू वह चोरी पागल बन गेली हम। हम चोरा के थोड़ी ले लिए से तो कथी कथी देखा के बिना सेती में फंस गया सार बेटी हमरा। देखी देखी त केना मौगी भाग के घोली है आ तू मर्दा है के फंसबै छी। हां हम नहीं फंसबै छी, हम ओकरा ढलेल कहै छियै, मूर्ख कहै छियै। बाजार में जेबे करती बेचा आ हम अपने से तोड़ के लऽ एली आ ढौआ लऽ लीती त नहीं होतै। त द देती ढौआ त कैला नहीं लेल को ढौआ? कहै छी ने सार के बेटी पागल है। ऊ है पागल के तो पागल छे तब में घर से ही भागल। देखी ए बाप रे बाप रे कैला ना दिमाग खराब कर घर में आके कते घर याद दल को कते जोर से धक्कल दल को मान आज दिन से कान पकड़ ले ला हमर सतुआ एना कर एक पैकेट सतुआ लगे या से सब पैसा बिरहा दे बाजार में। मारला मारला कहिया सुधारबे की जाने गेली चोरी धंधा के हट कोई आम में तो कोई आम तो कोई लताम तो कोई कटहर आ घिउरा लगी झगड़ा करल मौगी। रुक तोरा ग्लूकोज ओ, खसुआ कहीं के। में अब देख केकरो लग गेले त तोरा पाती ले पाती जाबे हम रूम में जाई पिट्ठी नहीं चौरा का आउ त तेने छी बुढ़िया कन कहिया आपने जा बाजार त नहीं जाइबे छोरा के बल पठो। आप नहीं जा जाबे ओकरा त कैला ओ की आइ छै कैला की आइ छै खा ना या कटहर जा छी हम अपने लाब देखै छी ढौआ ये विदेश से ट्रक मंगवा ले नचबे वाला। कैला ओना बजै छियै? अस्थिर से बाहर ना त कैला ओना बजै छियै। जाउ ना तसा कथी देखऽ पड़ि गेल अहाँके? बैठती नहीं एलिफेंट कहीं के यार जोन ये कहीं चार्ज आइन देना कैला तोरा गोर नहीं देने भगवान कि ठंडी पकड़ लेलको गोर में। बजर खसो पकड़ तू तोरा ठंडी बेसी नहीं बाजू जा भैया के नाम पर 50 वाला रिचार्ज लके आओ दुकान से। अपने से जाओ हमरा ई गांव में कोई नहीं चीनी तोरे चीनी हो। कन्या चल जाना अपने से कला थुथुर देना थुथुर बने छ तू। ठीक है दीदी आज जे हमर काम नहीं करे छी ने अहाँ देख लो अहाँ के केन दशा लगा दे छी हम घर में। ठीक है जो जो बिलाई मूसा के धमकी से हम नहीं डराई छी। ये टाइगर अभी भी जिंदा है अपना दम पे, किसी के काम के लिए नहीं जिंदा है। बाप रे बाप ना कते बड़का ना अरे बा। उठे चिंटू जाऊ ना अहाँ के कथी कहिया किछु कोई फुट्टा कहि के नहीं त के अहाँ चलि गेलै सीधा हवा। आइए दीदी आइ एगो बात कहू छोट देवर लोग के कैला रही ही के आइ से कहू त हमरा नहीं कह कन्या कथू। ए अब हिनको नहीं कही हम कथू। नहीं हमरो नहीं कह कथू, हमर साई कहने है कि रूपचंद मां बहु सा अर्जुन मां से दूर रह के लागे। ए से अहाँ के साई कहने हां? हां से है कहने। ये ठीक है तब हमहू केकरो से कोनो मतलब नहीं रखबे, हमहू अपन भिन्ने रहब आ अपने से सब काम अपन करब केकरो पछा नहीं दे पड़। ए भिन के बात कत से चले ले आ भिन होते त के जाका तोर जर में रह लागी। हो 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 कदिया कहलिए अर्जुन घरिए ह? है अर्जुन घरे है कि नहीं है हमरा की था? तोर भाई तोरा नहीं था ह काम में कन्या कहा ना? है काम हो त जो ना ताक ना ओकरे पाछा रहै छी हम। है हमरा 10 रंग के काम रहैया। पूछ देले त भरका लगल या। है भरकै छी हम है तोरा खोज के आगा में जान दिया। पागल करे पूछ देलिए एकरा हमरा से घरिए चल जाइ छी। की बात हो या कमर में पहले घुस चले जाओ कमर में गर्मी होने हमरा देह में खंडा पड़ल बेसी बजाओ नहीं हमरा। कैला तोरा ताम चढ़े हो 2 मिनट पर कथी भेलो कहबे तब ना। देखू हमरा भीन होय के हा। कथी भीन होय के हा हमरा कथी केला करै छी? मारबू एक के थप्पड़ की ना सार बेटी अखनी हम 3 भाई छी। 3 भाई सोचने छी तीनू भाई एके बेर विदेश जेबे आ कमेबे आ सोच जे झोपड़ी वाला घर से सार सीधे के पक्का के घर ठोकबे। ठोक ली अपने मन से अखन तक एगो बात सुनबे नहीं करही आ कहा देना पक्का के घर ठोक ली हवा। के तोहर बात नहीं सुनो कथी तोहर बात नहीं सुनो तोरा कथी के दुख लागल से कह? कहब ना त यहू के मन में दुख लागत। कथी कह देलको तोरा के? भौजी कथी कहलको? नहीं, हमरा अर्जुनमा से टेंशन हवा। अबा धिया पुता से केथार मार रे। तो धिया पुता कहाँ दाना, हम कल रिचार्ज आने लगी से नहीं गेलै। अते जाड़ में अकेले कन्या बोरिया पकटी उड़ते गेलिए दुकान पर, ऊपर से ये कोई नहीं मारे लगा हमरा। कोहनियो मार देलको? तो कहती जब हमरा काम के लागी होबे नहीं करे तो ओकरा हम की आबि के निमन निमन चीज कह के ओकरा जे कहलिए एकटा जे होय हाथी हमरा कथी कहि आय, हमरा नहीं कह, हमर साई करे तोरा से दूर रह, हम तते खराब तते बिगड़ल। नहीं नहीं नहीं, कहाँ चल तो नहीं सुनै छ तकनी साहब के लाम से सहानुभूति दिया। भिन्न होबै तो होबै, नहीं रहबै जर में, हमरा कोई नहीं देखे चाहिए। सब देख चाहे अखन तक कनी मनी झगड़ा भेलै ओकरा नहीं बात बुझलिए, नहीं तऽ कते मझिला झगड़ा लगबे, मझिले के मन है भिन्न होय के। रे कोई फुटाइए कह कह के त अपन देह छिपै छै, हम बदनाम छी बोलू कनिए कहीं भिन्न होय लागी। अखन हम कमाइ खटाइ छी बढ़िया, अखनी जे हम भिन्न भऽ जेबै तऽ सब समाज कथी कहतै, ई छोड़ा रूपचनमा बेसी पाइ कमाइ छलै ताहि दुआरे भिन्न भऽ गेलियै। लोग कतौ कहू हमरा नहीं मतलब, हम होबै भिन्न। नहीं नहीं, हम कहै छी कते कमाने है के ओकरा सबसे बेसी तऽ यहाँ कमाइ छी आय, तो हमरा गुमान नहीं आ ओकरा पर गुमान। तोरा मारलको से बात लेकिन ठीक नहीं केलको। ये कोई नहीं मारलक हमरा पर, कथी के तोरा बाप के जान चुसान दूरी चाँद हमरा बाप पर जाय तू आय के छौड़ा आय आके भाई अते से किया मजाक मजाक के तरीका से होई, हम कहू आके बाप के जान छी खाना बना के दो। केना कहबे अपना बाप पर बात त के ई छोड़ न हटा न था, जे मन हो ना से होती ले पक्का। हां से आ हमरा मन के बात कहू जो पूरा नहीं भेल मर्दा बात त बुझले, यही बनेरी में हम फांसी लटक जबो। अब ले गोर करमो बाजार है गोर नहीं करमै बे, हमरा पहले तू बात के डिसीजन सुनो। भैया के पूछबे उ छोड़ा एना ना करे है, छोड़ा के भिन्न करवा के केना रे कोन पुटार बात ने भैया भैया उ बेगु भैया को कथि दियो तोरा से, तू ओकरा से पूछ कर काम करे छे। सार के बेटी जेठ है घर ने बाव नहीं है त बाव सामान है घर ने, उ तो ओकरा नहीं पूछिए त पूछ ना रे ओकर पुटा गांग नहीं पूछ पूछ, लेकिन डिसीजन आब चाहे ठीक है रुक चल मत तू बिन बाजू, हमरा के कोनो दिक्कत नहीं है से आब पर। अर्जुन के अपना में रखबिए भागली की ना वो कोन फुटा करी पाके त मुंह झरका देबे हम, देबे आग लगा देबे हम करली कथी हल्ला आई कोन फुटा करी का जान कोई हमरा साथ नहीं देता, हम केला दोसर पर भर पर आब रे भिन होब हम। गे भैया साई के सुनबे बुझाए ठीक है, ओते कान खींचने लोग कथी कथी भऽ गेलै रूपचनमा घर में एते नीक घर दुआर है के। चुप अस्थिर रह अस्थिर रह। हाँ होबे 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 होबे, चुप चुप हो हमर बाबू चुप हो। ई तो अपन घरवाला के अपना काबू में कऽ लेलकै, आब हमहूँ अपन घरवाला के अपना काबू में करबै, एनी एनी तो हमहूँ नहीं होइत देबै। देखै छी कहाँ अयलै, आइ जे नहीं अतै तऽ सब बजनाइ भुकनाइ सब बंद कऽ लेबै एकरा से हम। तोरी के कते टेंशने टेंशन, एक तो छौरी के टेंशन, एक तो घर फैमिली के टॉर्चर, सार पगला गेल हमर दिमाग। तो आप जे चियारी है चलि अयली बाबू साहेब। की बात आजकल भेंटा में बहुते लेट होइए अहाँके? कहू न कथी कहै छी, बड़ टेंशन है। दूगो तीन गो छौरी के पटा के रखबी तऽ ओहने टेंशन होत नहीं? दो भाई फेर 5 सन के बात बजिए। हमर दिमाग नहीं खराब करू, केला मुँह लटकल अहाँके? घर के टेंशन है, कहू न कथी भेल अहाँके? घर के टेंशन? अहाँ कहिया घर के टेंशन लिअ लगली ग? छोड़ू न, समय बदलि गेलै ने, आब ओहन समय नहीं रहि गेलै, आब जे कतबो कथू करबै तऽ कोई नहीं कथू बोलतै। कथी भेल ग? कोई कुछो कहलक ग भौजी साहब? हाँ सार के बेटी एनी टाइम हमरा कामे अरबित रहैया, कैला नहीं कैला बड़ जरी हमरा से के। हम बुझै छी अहाँ नहीं कमाइ खटाइ छी ने, ताहि दुआरे अहाँके भौजी सब एना करैया। हाँ उहे बात है, सार के चलि जेबै साफ समुंदर पार विदेश से। कोनो जरूरी नहीं विदेश जाइके, अहाँके उमेर नहीं भेल अखिन ता, अहाँ ओ बात सब नहीं बाजू। कथी कहू सोना, बड़ टेंशन होइया, नहीं बाजऽ चाहै छी तैयो दिमाग में रही तऽ बजा जाइए। अहाँ ओ टेंशन छोड़ू, पिकनिक चलू। पिकनिक के सब जाइ से? बहुते साथी आर जाइ है, फुलकी हम। हमरा ला तऽ पाइए नहीं है। पाइ नहीं तऽ केना होतै कहू तऽ, हमहूँ तहीं पर भर देने छी। अहूँ हमरे पर भर देने छी? नहीं नहीं कोनो बात, अहाँ टेंशन नहीं करू, जोगाड़ कतौ से ने कतौ से भइए जेतै। करबी ना? कथी करबै? पैसा के जोगाड़। हाँ होबे करतै, एना करू आइ बड़ जाड़ है, जाउ पोरा तापू गा। ठीके है, हम चलि जाइ छी घरे, लेकिन भौजी आर जना झगड़ा नहीं करब। नहीं हम कैला जेबी झगड़ा कर सार बेटिया और के हम टोकबो करबी आब अपना भीतर ये हमरा टोका हम परन ल लेली कि आब हम बजेबे नहीं करबे। अच्छा ठीक है, हम जाइ छी त होते। हे भगवान, केहन जिंदगी है, कोई नहीं है अपना। ये एगो बात कहू। कथी कहै छै? हे रूपचन माँ के बहू ने गुदुर गुदुर करी है। कथी गुदुर गुदुर करे है? हे कहे कथी भीन हो गए, सुनियो ना बात। कहाँ बोजी कोई? अभी बुझा चुप भ गेल है, बजी छलै। बजै छलै त कहाँ आवाज अभी अखन? सार के बेटी, तोहार अखन दिमाग चले हो की? नहीं बजी छलै, हम अपन दिमाग कहियो नहीं चलबै छियै। दिमाग खराब। जो जो भीतर जो। भैया। हाँ बौआ। केना छा? केना छी, काम में से अयली है, देखै छी गोरा हाथ नहीं धोने छी। कहलियै एगो बात करे के भैया। कथी केहन बात? भीन वाला बात है। के दिया गे कन्या केना फट दबर बाजि देलकै, लाजो नहीं होई है। सुनलह? हाँ सुनली यौ। एकटा बात कह, तोरा ई बात नीक लगल? हमरा तऽ नीक नीक लगे है कि घर में जय झगड़ा होई वैसे बढ़िया भीने रहती तऽ बढ़िया रहती ना। काहे हमरा बहू के मार लगैया कोहनी। देखी त आ कोई कुछो बजबो नहीं करके देखो क आ गया। नहीं हम नहीं कुछो, हम नहीं मार लियो। हौ अर्जुनमा मारलकैया। अरे अर्जुनमा धिया पुता है, ओकरा बात के लगा केला कनिया ईर धली से कहता। हाँ कन्या का में ईर धल ही अर्जुन बात के तो यह बड़का वीर है, त राखो ना अर्जुन के अपना में। देखै छी कनिया के, देखै छी कथी देखते कनिया कला के जोर। अब उ कला के जोर नहीं, उ सही बात कहे तो तोरा बुझा कला के जोर नहीं। मार खा के हम नहीं रखब केकरो। हम तऽ कहब हमहूँ नहीं रखबै। फेंक दियौ। वाह फरियो वंदे, हम नहीं, हम कमाई छी मात्र, गार्जियन सब उहे हो। हमरो गार्जियन तऽ उहे, हमहूँ तऽ कमाई वाला आदमी छी, तू केना करबा? हमरा कथी कहै छै, तू जेना कहबे से करबै, बिन कहबे हो तऽ बिन भऽ जेबै। ये तऽ तू हमरे पर छोड़ि देला। ये कमाई छै भैया। तू विशेष मन धधियाइल हो। धधिया के कोन बात है एहिमे? भैया जैबे पिकनिक जेबे नहीं जेते भैया? 1000 मोटू धो भैया ताते 1000 तू दादा 2000 में बहुते कुछ भ जेते। कथी कहलियै? पिकनिक जेबा। आ मारबो कनबोजा उड़ा देबो। कथी कहियो पहिने से सुन। के कथी कही मतलब भैया? हाँ भैया कथी कहै छा? बौआ रो, जते तू घूमले फिरले आइस मज के ले। हाँ। हम सब कहियो नहीं रोकलियो, ठीक है? आब तूहो कमाई धमाई वाला भ गेले, ई पिकनिक पाकनिक जते मनबै छै वो अपने कमा के मनो। ई हम अपना तरफ से बात कहै छियो, आ भैया के मन हो तो भैया कोनो दऽ सकै, भैया के कही। है तू नहीं देबी तऽ हम कतऽ से देबै रे? भैया के कही, भैया कतऽ से देतै रे? बुझले अर्जुन? बात कराया भैया। हमरा सब ला अपना मतलब- खाना जुड़बे नहीं करे, लोग के कहते पिकनिक आ पकनिक ला दे। ए त पिकनिक ला नहीं देबो ढौआ से बात? कुछो ला नहीं, हम भीन होबो, हम अकेले रहबो अपना बहू के लऽ कऽ। आ भैया कथी करतो, भैया तोरा रखतो कि नहीं रखतो से भैया से पूछ ले, हम नहीं रखबो तोरा। हम नहीं रखबै, हम केला रखबै? हम अपनो बहू धऽ के रहब। हैं? तऽ अर्जुना कता- के, अर्जुना के नहीं रखबो तू? केना रखबै? नहीं रखबै हम सब। तू कहै छ हम नहीं रखबे, उ कही हम नहीं रखबे, हम अनाथ आश्रम में चल जाओ। रे भाई, अब अनाथ आश्रम पकड़बे कि कोन आश्रम पकड़बे से तऽ तू जानबे। आब तोरा टांग हाथ भऽ गेलौ मजबूत हैं, कतऽ बेलचा मारबे पढ़ले तऽ नहीं, आ बेलचा मारबे कि कोदारि चलेबे कि सीमेंटी बोरा उठेबे, कमा कऽ अपन पूर्ति करबे। हमरा सबके कोन तो से बात भैया। अब सामान और जे हो ना से आय के बाद हम अपने घर में खाना बनेब, आ तो अपना भैंसियो कह दिया अपन बखरा अपने बनेते, हमर बहू बना के नहीं देता से सपना में नहीं बहू है। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। चल चल चल। होते। बना के दे छी खा। चलू ने बाबू। ये कथी? चल। भैया भैया चंडाल है तने रखल के तो तू नहीं रखबा? कैला रा हैं तोरा रख जाऊ आइ चंडलनी से हम मुंह फुलाइब रा। भौजी हमरा अभी तहाँ के दिक्कत? हाँ दिक्कत होत नहीं, हमरा एकेटा बेड है, हम आके तो रखब। भाई हम अहाँ के घर में थोड़ी सुतब, हम अपने वाला दलान में सुतब नहीं? नहीं फेर वहाँ खाइब तो हमरे में नहीं। कतऽ खेबी हमरा अभी- कत्ता खैबे? आब नहीं खैबे तऽ हमरे कहबे, जो ना वनी कुट्टी धली है। से कला कहै छियै, जाओ अहाँ अपना घरे बनायब आ खाइब अपना रहो। हम देखी हम कमाई छी, असगरुआ छी, आब असगरुए भऽ गेली रे, भीड़ भऽ गेली तऽ असगरुए भऽ गेली। आब कमाइब लाइब अपन एकरा में पूर्ति होबे नहीं करत तऽ तोरा हम कतऽ से खिएबो? हाँ। चल के जाओ चल। कान अपनी खाली की। हौ भैया भैया। भाग सार वनी भैया के ना गनी। भैया, दिमाग भैया। खराब करना, चल। सुन न, सुखा के मर जेबी हौ। रे गेला कि ना? देखी देखी। हौ। हौ सार का चलो। भैया हौ कैला एना करी छा तू सब? कोन गलती से त कह दा। तोहर कोनो गलती नहीं हो, हमरा ला उपाय नहीं तोरा राखे के लागी। उपाय के कोन जरूरी भैया? दुगो दाना दे दिया भैया। दाना नहीं है। असार हे कबारी टूटलो त टांग हाथ तोड़ देबो। देखै छी देखै छी केना करी सब? ठीके है, एकरो सबके एक दिन देखा देबे। अखनी हम नहीं कमाइ छी त एके बाजी घरों के लोग सब नहीं देखा चाहिए हमरा। हम ई नहीं छली कहियो सोचने। खानो बना के धान नहीं बुझा भीतरी। रूपचंद भैया भैया अखिन त मात्र द दा के धुकोर भगली के नहीं आई ई झरका दे बखन त मुरही हवा नहीं हवा किन का खाऊगा चूरा नहीं त 1-200 रुपया द दू जाइ छी नाश्ता खा लिया। 2 रुपया नहीं हमरा त कत सना के द दू 200 रुपया कहलगा त भैया जाओ बेलचा मारूगा। अखनी कत बेलचा मारबी हम? जत मारू। कोनो बात नहीं, सार के बेटी सब गेट लगा ले, कुछो नहीं फुराया जाइ छी, सुते रह। किते किते हां ये कथी भेल गा? दारू रे पीले छियै? टोकनपुर वाली थे। हाँ ये हम ही छियै, ये कते पी लेने छियै। कते कहियो गई टोकनपुर वाली, दारू नहीं पीने छी, भूखले मरे छी, चक्कर अभी भूख से गई। कला झूठ बोले छियै, जकरा घर में दू दू का भौजाई रहतै से भूखले रहतै। ये घरे खाए लागी नहीं देलक? कते कहियो टोकनपुर वाली तो सब नहीं पति है बे। कथी भेल ग? सच में देलक खाए लागी? है झूठ बजबो हम कहियो? झूठ बजलू से बजबो? हाँ ये से त अहाँ कहियो झूठ नहीं बजै छियै। कथी कहिया अहाँके भाई भौजाई से? कहीं भीन हो आ भीने खो। गे दैया आये नहीं अहाँके बियाह भेल नहीं कथू भेल आ कहियो भीन होए लागी? कहीं भीन भाजो जेना मन तेना करिए आ कमैहे आ खइहे, अपने बियाह शादी कर लिए आ अपने जानिहे। गे दैया पहली बार सुन लिया कि कुमारे भाई के भीन कर देते है। बाप रे बा। आइए आप केना कहाँ कथी करबे त? कनी तू अखिन त हमरा एक मुट्ठी खिया देबे। कैला नहीं ये चलो ना खिया देब चलो। हे नहीं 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 चलो। कते जान लागे है, कत गेले सार बेटी टोकनपुर वाली? एकरा जान लागे है कि नहीं लागे है क्या न गेलिया? कहने छली सार बेटी के फूक देला तब टलिया देने है। बाप घरे ई भेजते दाल। ए ए सार बेटी घर में कत ल जाय छी एकरा? आय बैठू बैठू। ये किनका जरूरी है? है सार बेटी छाड़ा मर्दावा के घर में घुसबा के कौन जरूरी होगा? हे ओ तो वकिया ने बुझली ने हमरा ला। हे सार बेटी हम ओकिया छिए, ई सार के हने चिन्है छी तो सार चोरनारा है, घर में से चोरा उड़ा ले तो कोनो चीज जल्दी का कथी कहिए बजर खसुआ के हम केला तो याना दांत पीसे चाहे हमरा पाए जल्दी का कोनो चीज गायब कर दे तो। ये समस्या छलै तै दुआरे आनि ले लिया। कथी के समस्या है? हां कौन समस्या है? ये अर्जुन ये कनका बाहर निकलू बजर खसुआ के हाथी उखड़े है। ए हमरा हाथी उखड़े कि हम हाथी उखाड़ देबो तोरा? ए कथी रा कथी हमरा घर में केला आयल छियै? हमने ले अपने लकैला। केला लके एलियै गा? कहै छी समस्या है, केला लके एलियै तो? ये एकर भाई भौजाई एकरा खाहू नहीं देने है। हो रा? हां ढकना भैया। रे सार कत कथी के लिए बदमाशी फेन कतो चोरी तोरी के लिए तब नहीं खाइ देलको? नहीं। हां तो कौन बात है? वही तो समझ में नहीं अभी हमर कौन गलती। ये धिया पुता है उ दुनू त कमा ललकै, घर त भर ललकै, त आप सोचे ही कि बोलो भीन क देबे, बोलो उ अपन घर हम अपन घर, त ई कहि कहि एकरा खाऊ लागे नहीं दे नहीं बेचारा के। हरा सार साचो बजै छै कि नाटक करै छै हमरा घर में कोनो चीज चोरबै ले? हां खाली यहाँ के चोरेबो सुगा में कथी में घर में सोना असरफी। ए नहीं सोना आ 1 लाख के अथी कंप्यूटर धैल हमरा घर में गए। हल्ला कलू हल्ला गांव में जाओ ना। है त हल्ला नहीं करब को चोरा लेते। सार साचो कहै छियै तो आज झूठ बुझाइयो त हम जाइ छी। ये अर्जुन मा रुकू ना खा लू ना। बजर खसो तोरा गोर लगै छौ, चुप न, देखी ने बेचारा के मुंह सूखल है के। अच्छा ठीक है, तो ओकरा खियो, ओकरा घर से हम जानकारी लऽ के आबै छी बात की है। हाँ, जाओ जाओ, चलबे चलू। आर भीन भऽ गेलै से हम बढ़िया कर लियै। सारहुआ निशा आइ तक कहत भैया 1000 रुपया दा, 50 रुपया दा। डबरू भैया। कथी है? तोरे घरे जाइ छलियै। कैला रह? है, बड गड़बड़ खबर सुनलियै तोरा घर के। कथी सुनलिही? 3 भाई भीन से सुनलियै ग। ये सहिए सुन लेगा की? सहिए सुनलियै। त कथी? है त कमती में खाओ ला द दी त छोरा केना है, केन केन बुड़बक आदमी छ है? रे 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 ठाकरा तू बात पूछ। हमरा सबके कथी शौक छलै जे छाड़ा के हम भीन क देबै? शौक नहि छल, शौक चढ़ेल ग। से बात नहीं ढकना। आइ रौ अखन से कमेतै नहि खटेतै त कथी खेतै से खतम। कमाई खटाई नहीं छलियै छाड़ा से? कमाई छलै त हमरा सबके थोड़ी दहे, अपने वनी मा उड़बै छलै। उड़बै छलै त कुमार भाई के भीन करनाइ तोरा उचित बात बुझाइ छ? हमरा उचित नहीं बुझायल ग रौ ढकना, सही में कभी त। नहीं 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 उचित बुझाय त केला क देलह भीन? आँय रौ हमरा अपने हाथी सन घर वाली के पोसऽ में 13 दिव्या तेल जरैया, हम ओकरा कतऽ से पोसऽ सकबै जे कह से? आँय वा उ रूपचनमा कमाइ छलै से सार उ तऽ अरबे नहि करलैया, आँय छिप लेलकै दे आ घर में ढुकि गेलै दुनू प्राणी। ए तो इएह दुआरे तोह छोड़ि देलह नै? जाहो मर्दे कोन आदमी छ तोह। रे ढकना से बात नहीं, अखन जर जवान है बुझले, कमेतै खटेतै आँय सब दिना हम सब कते कमा खटा के ओकरा खिएबै से कहता के बात? हाँ से बात तो है। वएह सोच के हमहूँ आँखि बंद कऽ लेलियै। देखै छियै सारी कमाइ है कि नहि कमाइ है, कि कतऽ बौआइ है, कि भूखले मरे है कि नहि मरे है। ए एहिके मतलब तो ओकरा टॉर्चर केने छ? हाँ भीन केना कऽ देबै कुमार भाई के रौ? आँय हम सब बुड़बक छै, हम आ रूपचन बुड़बक है रौ। से हाँ एहन गलती नहीं करिह, कुमार भाई के भीन कऽ दिह। टॉर्चर मात्रे देने छी, जो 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 अपना काम से जो। हम तोरे घरे जाइ छलियै, चल चलै छी। चल लता सार के एहि ढकना के जे कहि दिए त सारी भरि टोला में छिटते। बोलू कुमार भाई के दुनू भाई मिल के भीन क देलकै। भीन नहीं करते वहन सार के, कमेता नहीं खटेता, आँय आ मझली भौजाई के मारता साले। खुशबू एको बेर नहीं अयलै तखनी से घुरि कऽ घरोमे नहीं है, चलि गेलै। दीदी। हाँ कनिया। कहली अर्जुन माँ आयल छल अहाँके घरे? नहीं नहीं आयल छलै, आ हम आबू नहीं देबै, तू खाना बना देने छौ ओकर से। भगो चची जार से कठुआ छी, साई लागी बनेबे नहीं कइले, देवर लागी छै बनाब। पुछलिया मात्रे। हमर साई कहल कि हमरा पर मात्रे ध्यान दिहे, नहीं रूपचन मा बहू पा रूपचन मा पा ओइ अर्जुन मा पर ध्यान नहीं दिहे। बाप रे बा, जा जा मुंह से जरले बात निकली है, खाली घरे वाला के अथी करत रहे, कहने नहीं होती भैया अपना मन से कतू रूपचनमा के रूपचनमा बहू के जना कत फेकल रूपचनमा रूपचनमा के बहू। हमरा त बजेबो करबे त हम नहीं बजेबो मोटकी, हमरा जे मन सनक लुता बजा दै छी त बुझी कथी हमरा पछा पछा हब, हमर साई नहीं कहलो ग चिकन की बनत रही। बेचारा के मुंह कन केहन लगी है। ए अर्जुन ये कत भुलायल छी? नहीं खाली घर के टेंशन है भौजी, कत कहै छी या ओते घर के टेंशन नहीं लो। नगीता बनल हब नै? नगीता तो बनल है तो पासपोर्ट बना लो आ विदेश चल जा। केना कर चल जाब, सार बेटी जाए नहीं दैया। के नहीं जाए दैया? हम गर्लफ्रेंड। ये छौरी आर के टेंशन छोड़ू आ लाइफ के सेटल करू, नहीं तो अहाँ के जेन भाई भौजाई हब अहाँ कतौ भक नहीं रहब। भौजी ये बात कहलिए हम अपना गर्लफ्रेंड के बातें नहीं मानी है। के हब गर्लफ्रेंड ये? बेटा के नहीं सोना। जकर त कजरे गप कर लै छी, मुंह ने कान त कजरे। दुनिया में आर लोक नहीं के पैसा कमा लू, ओइसे बढ़िया लड़की मिलत अहाँ के। पैसा नहीं हेबे संग में त भाई खोज हेबे नहीं भौजाई खोज, केओ नहीं खोज हेबे। पैसा रहत त सबे कोई खोजत। तै दुआरे हम कहै छी कि विदेश चलि जाओ, लड़की सबके बात नहीं करू। कथी करू समझे में नहीं अबैया। एनी आता बेसी एकरा दुलार प्यार नहीं कर, बुझली कि नहीं? ओकरा ओनाहिते घर से दबाव देने है, कोनो भीन तीन नहीं केने है। कथी भीन नहीं केने है? भीन तीन नहीं केने है, ई सार काम काज नहीं करे ते दुआरे ओनाहिते घर से दबाव देने है एकरा। आइए हमरा कोई भीन क देने है? ये सार नटंकी करे, नटकबाज है ई। के तैया हमरा नहीं छल था ये कुहरे छल, कोहर कोहर के बजे छलिया। उ कोहरे तऽ अपना घर में सार कोहरते एलम से काल शहर दे मने। सर हम कतहु कहने रहि गेलियै, आब लड़कीके बात करू कि विदेश चलि जाउ। अर्जुन सुन न, कथी कहै छी? कथी भौजी? ये अहाँके घरके लोग भिन्न नहि कयने हँ, अहाँ कमाइ खटाइ नहि छी ने, ओहिके लागि अहाँके दबाव देने हब। जाउ घरे, टेंशनमे नहि रहू। केना कम समझाउ भौजी, अहाँके घरसँ निकालि देलकी ग, केना कम घरमे जाउ? रे सार केना कऽ के जेबही? जे टांग लग एली ते टांग लग के जेबही, पैसा कमेबही आ घर में देबही तब न रहनाइ होतै। कि सार तोरा सब दिन फुटानिये करऽ देतौ? रह देती कहलकी ग हमर भैया। हाँ रह देतौ, हमरा लग कहलको, बुझली कि ने? काम काज नहीं करबी तो ओनाहिते एरिये तू जो। सचो कहै छ भैया? हाँ रे सार साचो कहै छु, लेकिन रखतो काम काज करबी त मात्र आ नहीं काम काज करबी त एनाहिते एरिये तू। करबी कि सब काम काज करबै त हम जइए। हाँ जो जो। भौजी मिलै छी फेर निकाल जा। देता। गे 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 ई सार कहीं मिलै छी फेर कोनो चक्कर उक्कर करौ केला एहन बात बाजि के गेलो हँ? दूर बदर खसुआ, कोनो टेंशन होती ना त फेर हमरा लऽ अयती, बुझलियै? ताहिके लागि कहलक यऽ प्यार कर सका हम प्यार तोरा नहीं कर देबै। सार थुथरा फाड़ि दऊ ओकरा से प्यार करे आ ये सार हम खराब छियै। जल्दी ला ने एक मुट्ठी खाए जाए फौर काम में। रुकू ना, छिपा धोइ छी, छिपा धो ओहने में दू खाइला। छिप्पो नहीं रहे छै धो के रखने भैंसी। भैया कथी भेलु कैला आइ लग? खाना खाइ छ? हमहूँ खा लेब कनी। तू कैला खैबे? जन छिछियो ग ना जो ना। नहीं छिछिएबे, आब मन लगा के काम करबे। आ तू कहाँ दिन कहै छलो लोग सबके जे ओहि छड़ाके बोलू भी नहीं छी कहीने, खाली डरेने छी मात्र। हमरा तऽ डर सनी आ गेल छल हौ भैया, हमरा भीन कह देला। ई कैला एना कर छ, कैला प्राण कर छ हमरा जुड़े? रे सर के कहलको ई बात रे? कहल की ग जकरा ले तू बाजल छ। हम केकरो ला बाजल नहीं छियौ सार, मिला के अइले। हाँ बाजल होतो रूपचन मा, जो रूपचन ना जो रूपचन बाबा। हाँ, जो ना उहे बाजल होतो केकरो ला। तोरा तो नहीं तो हमर धुआं नहीं सुहाय छौ। हां धुआं नहीं चाहिए जो ना। अब भैया कैला आयल छलै ये अपना घरे यो भात खेताय? नहीं ला ना कारना हमरा लागी ओ कता कहते कमा के धर नहीं जे खेतै खेतै रूपचनमा में। हम तो ढकना ला रही ई बात फेकने सार के, हम एकरा केला खियाब आय नहीं काम के नहीं काज के, सार दुश्मन अनाज के। के दैया ई कथी कराल गैया? रोपे सट सीना लगा लेलकै। भौजी भौजी कर लिया? अहाँ से काम नहीं है। भैया कहाँ है? नहीं भैया तैया कैला हमरा से ना प्रैंक करी पूछियो ना। कथी प्रैंक करी अहाँ से यार? भैया भिन कहनी नहीं है आ हमरा डर सनिया गेल छल कि भिन कह देने है। के कहलक अहाँ की बात से अहाँ के भिन्न केने हबा? कहल किया कोई कोई भैया कहाँ है? भैया के बोलाओ ना। जाओ ऐसा जे कहलक तकरे ओया खाइब भैया नहीं हबा जा। ए कतऽ गेल भैया? ए मुँह फोड़ फाड़ देबे हमर गेट के पिटली टूटल ता। भैया कतऽ से कहि दू ना खाली। ये सुतल हो तनी बताओ ना आ कोनो भैया अहाँ जे प्रैंक त्रैंक नहीं केने अहाँ जाओ ऐसा। अरे सर एकरा के घर वाली कहै छल बोलू मजाक करैया जाओ घरे। ए हे बुझि गेली बात, इएह सार सबके भगबऽ के मन छलै तब तऽ कहल की ग कोनो बात नहि, जाइ छी कोनो कामे खोजऽ, काम करबे आ भुलायल रहबे, खाली भगवान दया से बढ़िया काम मिल जाओ। भैया कैला प्रैंक करै छै? कथी प्रैंक करै छी? कथी भेला? का दिन हमरा भिन्न नहि केने छ? सपना में बुआइ छै रे सार, के तोरा बिल नहीं केने हौ, के तोरा जर रखता आँय? तू नहीं बच रहगा जे ओकरा देह में डर मात्र सनी लिया भिन्न नहीं करबै। रे भाई हम ककरा कत ककरा ल बजलिए रौ? ढकना ल कोनो ढकना ढकनी ल हम नहीं बजले कथू, जो ऐसा निकल ऐसा। सच्चे नहीं बजलो ग? साचो में हमरा भेंटो घाट नहीं है। भिन्न कहिए देबा तो कथी हम कथी हम अपन भाई जानै छी, हम हमर बहू के बात रे जानै छी, ने हम भैया के जानै छी, ने भौजी के जानै छी, ने तोहर जानै छी कुछो। अपन कमेबे अपन खेबे अपन ऐश मौज करबे। ठीके है जा ना तो ठीके है कथी हम कोनो बिगड़ गेल छी? जा ना सबके मोह के छौ हमर दिया ना। हमरा कैला मोह कहबे हैं? दोनो गमक ग न जकरा गम कहबो गो गम को ग गरी छियो आ मारबो ने एके थप्पड़ हमरा कैला गरबे तू? कथी सार सुइया छे तू? सुहाय नहीं छियो। कैला तू नहीं सोएबे सार तू खसी के कथी छलरी छे तऽ बुझि गेली हमर धुआं नहि सुहाइत हेतै। कथी तू आगि छे रौ आँय धुआं छोड़ै छे तू नहि नीक लगैत हमरा। हे हमरा तू बड़ नीक लगै छे तू बहुत बड़का महान छे कतऽ चल हमरा घरे कोनो जरूरी नहीं भैया घरे जगह मिलतो तो रह जो अच्छा भैया भौजी के कहेगा खाना खिए तो खिए तो हमरा हमरा पास नहीं राख अलविदा। जो सार केकरो नहि नीक लगै छै नहि सबके सार घर मिलल हो बहू मिलल हो तऽ नीन गमै छै कम कम ऊपर वाला देखते। खसुआ हमर घर वाला रख के बात जकल कर जुर्म के तो चीर देबे हम गाल में हाथ धऽ के हमरा नहीं चिन्ह है हम केहन खानदान से छी से सबके खून कऽ देबी भिन भेलिया हम साइकिल लऽ कऽ कतऽ कतऽ भागब कतऽ कतऽ घूमब ई पचड़ी सबके राखि कऽ हम कतऽ जाय सकब ई जटका जटकी जरे जब मिलान कऽ के छली तऽ खाली छटकी खाना बनाब ना लोक चिकन कतौ लोक कते संस्कारी है नीक गुण है मन गुण के हम आगे बोले झटका देब ई कहि कहि के सबटा काम करा लै छल अखन तऽ मरजाद से छी एक मुट्ठी बनबै छी साइ के खिया दै छी अपन सुति रहै छी फेर उठै छी फेर बनबै छी खाइ छी सुतै छी आ ओकरा जरे छली तऽ भैंसी के घास हमही लाब गोबर हमही उठाउ करची हमही करू भनसा हमही करू बर्तन हमही माजू नीपू पोतू हमही ओ बैठल रहती खा सुनै छी सुनै छी सब केना जुमा के राखे वाला बात कर लिया हम हाँ है हम कखनी ओकरा रखै वाला बात कर लिया क्या कह देलक अहाँ के तकर मुंह ने नोच लेबी हम यहाँ कहली हमरा दिया कहै छलै बोलू तू दोसर लए बजै छ या ना ओना हम कहलियै ककरो लए कतौ नहि बजै छियौ हम बहू के बात मात्रे जनै छी आ बहू हमर बात जनै हाँ ता कथी झूठा के ओतऽ करैया बोलब रख के राखि लेती बुझलियै ओकर बात में आबऽ के नहीं जब उ दुनू प्राणी नहीं रखतै तऽ हमरा सब लग कथी खजाना बरसै है से ओकरा खिलेबै। नहि नहि कतऽ से बरसी है सार नहि सास ससुर दैया नहि सार दैया कतौ तऽ कतऽ से बर तऽ हमरा बाप माता पर तू पलाइबे की हमरा बाप माता तोरा हो कथी कहियो हमरे बात खसुआ एगो बात देख दिलो अगर तै सास अपना भाई भौजाई के कहि ना दिए लागी हमर बाप माता पर कथी के आस कर छे सास ससुर दीदी सार आर दीती ने तऽ दऽ दीती 500 1000 खाइ ला तो हमर भाई भौजाई के ढवा दे दीती अपना भाई के तो तोर मुंह ताम खोखर लीती कते जोर से बजै छी जोर से बजै छी हम अहाँ सिवा केकरो नहि चिन्हबे नहि करै छी हाँ, चुप तो बड़ा नहीं मारो हूँ हमरा ला चिन्है छी सबके नहि चिन्है छी तऽ केकरो नहि चिन्है छी तेहन छी बड़ा बड़ाई कथी मारे जाइ छी हम भनसा करऽ लागी ओते हमरा ला दुलारू नहि बनू मज देब हमर बर्तन आ यहाँ जरे जब बैठल रहू सुतल रहू तऽ मैं कहली भिन भिनाज भऽ जायब तऽ आराम से जिंदगी काटब आराम के जिंदगी एकरा लेके आराम के जिंदगी ककरा कही है अखनी नया साल चली ही तब पोखरा घुमा देती काठमांडू घुमा देती बड़ा ताल लग जेती तब एकटा बात ओकरा कही आराम के जिंदगी। टेंशन कर ले छी आब कोनो भैया भौजी के पूछऽ पड़तै चलबे करू। सच्चे कहै छियै? तऽ झूठ कहबो आब हमरा ककरा पूछऽ पड़त गए? ये तब तो ठीक है सब काम धंधा कर लै छी आ तब साँझ में निकल जाओ अपना सब काठमांडू पोखरा घूम घाम के आए। कते खुश ले जल्दी जल्दी काम धंधा कर ले आ निकलबे तऽ साँझे में निकल सारे झंझटे में नहीं रहब। यो मिस्त्री हम जाइ छी घर या कथू लेबी खैनी उनी कुत्ता उत्ता जाओ ना ला के आओगा लके आओ जाओ। हां जाइ छी। ए ए ए कट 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 माटी पर नहीं जाइ छलै बुआ काम खोजे जाइ छलै काम चली है जा अत सुझाइ नहीं हो त काम होय आय आय जाइ छी काम मांगा मालिक से। ए ई हमर घर बनी हमरा से पूछ बुझले। ए तोर घर बनियो कतौ तोर पापा मम्मी? हमरा पापा मम्मी से कोन जरूरी हो? काम दिया कहते काम हमहू करबै। तूहो करबो काम? हाँ बड़ समस्या है बुआ हमरा घर में सब कोई हमरा घर से अलग कर देने है बियाहो नहीं भेला आ हमर भाई सब हमरा भिन्न कर देले है हम अकेले छी। त नीक से काम करबो हो? हाँ सब काम करबी बड़ी नीक से करबी बुआ। हाँ हाँ रुका रुका हम पूछै छी या मिस्त्री काम है ई काम करतै? हाँ कही है कहीं भेज दिए। हाँ आइए से काम करबो कि काल्हि से? ऐसा नहीं रखती से आप साँझ पड़ गेली जाना काल्हि से हा। हाँ कतऽ हम जेबे रहू वाला जगह नहीं है। रहू वाला जगह हाय हाय या मिस्त्री सब ओइ पर रही है जइया चल हम देखा दै छी। हाँ चल या ओतऽ या इहे है मिस्त्री के घर आ काल्हि से तू काम करई है आ यही में रही है आ एही में खाइए पिए सुतिए के नीक है नहीं रह जेबी नहीं? हाँ रह जेबे अखिनते से रह जाओ हम। है अखन अखिन त जो तो अपना घर काल सही है ना। नहीं कतो घर दुआर रह वाला। हां त जो जाई खिन त कतो चोराया ही नहीं बुझले। इनकर मार के फेंक दे तू चौरी में। कथी कहब के घर दुआर नहीं त यही में एकरा राखि देलियो। चिकन चिकन रहब की हम जाय छी कि ना घरे। मिस्त्री के जाय छी कह दिया से टेंट में एक के घुसा देलियो। अरे सर बुझाई सोफा मिल गेल बड़ी निक लगी गरम गरम। एहिमे तऽ हम अपन पूरा जिंदगी काटि लेब। हे भगवान एहि बच्चा के भलाई होई, हमरा बहुते मदद कैलक, रह वाला जगह दऽ देलक। बाप रे कते जल्दी ईटा दऽ देने है मालिक के पूरा घाटा। अर्जुन छी राव अर्जुन जाना जाना जैसा के छा तू रे हम छी ढकना केले आना बजै छा पितलह रे। हां तोरा त मन होइए ईटा से कपार फोड़ दी। आ केले आना बजै छा लागल रह काम धंधा करबी तब न घर में राखतौ। देखी हमरा पर खिसियाला से होता। तोरा पर हम केला खिसियाब सार जो ना अपन काम करना। सार अपने नहीं औकात छलू खाई के तब न सार हमरा नहीं खिएले आ भगा देले। जो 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 लागल रह सार हम कतऽ जायब, हम तऽ काम करै छी। हम जाइते छी काम कर मन लगा के बुझली कि ने जाइ छी हम ले। जो ना सार नहीं गेले तो सार मारते गाड़ी से चदरा फाड़ दी। सार काम धंधा नहीं करते आ भाई के और जल खेती। ये हम की है सुनो ना। कथी यौ? ये अर्जुन के यहाँ अपना टोल दिसन देखली गा। अर्जुन कोन अर्जुन? ओ डमरू रूपचंद के भाई ना हवा तेकरा दिया कहलिए। ए उ छरा किरिक बा हमरा घर काम करी है। अहाँ घरे काम करिया? हां लेबर सब जरे। के दैया लेबर साथ काम करी है। कथी भेल? नहीं कुछ। कोया गलिया घर बनिया? वही है वही है। नहीं का घर बनिया? हां कैला पूछ छी एकरा दिया कोन काम हबे? नहीं कोनो काम कहली हम ढवा रखने छली ना उधर खोजी छी। कहिया दै छी छरा छेर के पैसा पैंचा? अपना आर के स्कूल में पढ़े छली ना उधर the देली गो। जाओ जाओ हमरा घर ला काम करो तो मांग लेब जाओ। तो वही घर पर ना? हां जाओ। कते जार लगी है अते छा बैठल। कथी भेल? देखली अभी देखली अर्जुन मां के काम करे। कतऽ जाय? सार बेटी अनाज चकाय किला छा आय कोठा में काम करी सार पढ़ल लिखल है सो ऑफिस में काम करता है। ये कत जोर से बजै हमरा पर यार। हम तोरा पर जोर से बजै छौ तोय छड़ा के घर में रखती तो हम आरोपी नहीं भजीती। भेल नै जगह दुख रहे ने ओकरा दुख में साथ दिए पड़ी है। ए तो बेसी साथ दे वाली नहीं बन बुझली कि ने। अगाड़े अगर मुंह नहीं चला ओइ सार के बढ़िया जी का चिन्है छी बुझली कि ने। आ कोन के टोला में कथी करे सब जानकारी हमरा ल रहे है। ओते नहीं बजै बुझली ने। जाओ एलम सब तो बिगाड़ देबी छड़ा के। ए जाओ ना पकाइए देबी। पका दे चल सार देखे छी मुंह में सरका देबू हम। कर लिया गया खंघा लगा भर दिन करते रहे के लखो वाला के जेबो नहीं करी बाहर। फटल छ नसीब तोहर मिलो विदेशिया चकला की करछुन की छन्नी की तसला की ढकना की सुप्पा की लोटा की बाटी की ताबा की कोरना की बेलना आ झेलना ले झेलना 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 के भऽ गेलै। आब ओनी माटी खोखरि दै छी धाय धाय ओहमे ईटा बैठा देबै आब रोज पाकि जेतै। सबसँ पहिले सोने के कुछो कीन देबै। आब हमरा दुनियामे हेबे के करे हेबो नहीं करे। एठ एठ सही में ई काम करी है। सरी सरी कहतारू छोरा रोना धोना अरे धनमा लेबू की जानमा लेबू बोला हमर सोना। बड़ नीक काम करै छियै आय कहू ना बड़ नीक काम करै छियै। हां नहीं छलै कोनो काम तऽ कऽ लेलियै टाइम पास। कैला चलि एलियै अहाँ जाउ न। हे छोड़ू ई सब नहि होतै काम धाम। की बजै छियै अहाँ? सही बजै छी हम। एकरा कथी भेल? गेदैया उ तऽ दबाइ गेल ओहिमे जाकऽ। ये कैला ओहिमे बैस रहली। जाउ ना अहाँ छी तऽ हमरा लाज लगैया। अहाँ जे काम करै छी तऽ हमरा नहि लाज लगी है? लोग जे बुझतै सोना के बॉयफ्रेंड जे लेबर में काम करी है तऽ कथी सोचती कहू तऽ आय? एकरा हम केना के समझैये बात बुझू ना। कोई नहीं देखते कोई कथू नहीं कहते। जाओ अहाँ एना कोई अभी से देख लेतै आय अहाँ रहबी तऽ नजर पड़ि जेतै। जाउ ने बात बुझू ने। कोनो जरूरी नहीं है, हम बात तक नहीं बुझै छी, अहाँ काम छोड़ू। हम केना छोड़ि देबै, हमरा रहू पर आफत भऽ गेलै, अहाँ की जानबै हमर दुख। पढ़बा नहीं अहाँके तऽ विदेश चलि जाउ, बेसी हमर नाम हँसाबै वाला काम नहीं करू। विदेश चलि जेबै आ बुर्ज खलीफा पर काम करबै हमरे बाप के, विदेशो में तऽ इहे करऽ पड़तै ने। विदेश में जे ई करऽ पड़त तऽ ओया कोई नहीं देखत ना, अया सब देखै है। जी, जी, अहाँ कोई नहीं देखी, जाउ। लाउ तऽ छोड़ू तऽ चलू घूमऽ जाना। कतऽ चलू ना। ना, हमर बात बुझू ना, अहाँ हमर बात नहीं बुझै छी, अहाँ अपने मन से जे मन से करऽ लगै छी। आइ के नहीं देलको पाइ? के नहीं देलकी पाइ। तऽ कतऽ लऽ जाइ छै एकरा? ओ जा तऽ लऽ जाइ छै एकरा घरे। गे काम धंधा के ना कर दही ना, इखिन तऽ हमर मम्मी नहीं देने होती पैसा एकरा। तोहर मम्मी ने देलकी पैसा तऽ कते भऽ गेलै, एकर भाई भौजाई देते नहीं? अच्छा तोहर मर्जू हे अर्जुन, जकर पैसा लीही नहीं जकर पैसा दऽ दी, बुझलियै? काम नहीं करिए नहीं दिया किया। आब लऽ जो। चल बेसी नाटक करिए नहीं, चलू तऽ ओने कतऽ छी। इहो छड़ा के हन सबके तऽ कर्ज लऽ कऽ घूमी भन मारती। दीदी ये दीदी आय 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 जे करै छी बहिर भऽ गेल छी, दिमाग के तऽ मोट छिटे छी। कथी कहै छा, कैला ना करै छा हमरा? अहाँके हम कुछो नहीं कहै छी, अहाँके हम अतबे कहै छी कि हम जाइ छी जार के टूर करऽ, अहाँ कनिका हमरा घर के देखैत रहब, बुझलियै? घूमऽ जाइ छह? हाँ घूमऽ जाइ छियै, हमरा घर में अर्जुन के घूसन नहीं देब, बुझली? होतै तऽ होतै, जाइ छी हम 2-3 दिन में आयब। होतै होतै। आय आय तखने से अहाँ बैगो लऽ के नहि निकलल छी? आय ना निकली छी, कते धरफड़ करै छी। मौगी में हर जगह शौक कर। कहलियै भौजी के, भौजी के कहि देलियै? कहि देलियै, ला कहि देलियै, कहली देखत रखत रहब के हमर घर द्वार हमर सब चीज जते है। अर्जुमा देने के ढुको ने फेरो। कहि देलियै। चलू बेसी बात नहीं करू। चलू ने तऽ अहाँ के खुशी में हम खुश छी। सर कतऽ जाइ छी? ससुराल जाइ छी र? कहि दियै। कहि दियौ जरतै। हौ ससुराल नहि जाइ छियै, टूर पर, टूर पर। कतऽ जाइ छी? सूर पर। तोरी के सूर पर नहि, टूर पर, टूर पर। तोरा बाबू के शौक ह घूमऽ के, घर में रहैत रहैत दिमाग में टेंशन भऽ गेल है, टेंशन। ए घूमऽ जाइ छी? हाँ टेंशन सफाई करे जाइ छी, टेंशन सफाई। जो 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 देखैत रहतै कनी। सफाई करे अंडे। यै कथी? हमहूँ जइबै। कतऽ? टूरू पर। रे भाई के पगला गेले तू, आय जे जे दोसर आदमी करे से से करबे तू। दोसर जोरे कहाँ जाय कहै छी? रूपचन गेबे कैलिया, रूपचन के बहू गेबे कैलिया, तऽ तही में अपनो दुनू चलू। कैला अपने दुनू गोरा चलू, चुपचाप घर के काम करू, नहीं तन मारबो तब राख जब जा। नहीं अहाँ खाली हमरा कहै छी कामे करू कामे करू, हम कतौ घूमऽ नहीं जाउ। नहीं जाओ, वहाँ कामे के लागी घर में छी, काम करू, बुझली? हमर बाबू हमर सोना अभी तरी चलू। ए चलली कि नहीं चलली? मियाँ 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 कर चाचा। कहै छै अपना घरे लऽ जेतै सोना, ई कतऽ लाबि के धऽ देलक? के हमरा तऽ मोन। हाँ बैठू दोस्त। नहीं यहाँ बैठू दोस्त। दू तोरी के अहाँ लागी ले लियो, बैठू ना अहाँ। बैठू ना, बैठू ना, अहीं हम एहने ठीक छी। हे दू तोरी बैठू ना, हमरा सोना कहो कुछो कुछो बात गल के हम अहाँ से पूछी छी, बैठू ना। बैठ रहू। हाँ, बैठू। खाली अहाँ हमरा से बड़ छी, अहीं बैठती। हे किया न बात करै छी, बैठू ना। अहूँ बैठू ना। नहीं, बैठू ना, हम ठीके छियै। दोस्त बैठू ना, हमरा केना दे। कहलियै दोस्त अहाँ की कैले छी घरे लफड़ा उफड़ा? दोस्त लफड़ा नहीं भेलै, हमर भाई सब जे है ना से भिन्न कऽ देने यौ। दोस्त अहाँ तऽ 3 भाई छी ने? हाँ दोस्त 3 भाई छी। दुनू के बियाह भऽ गेल? हाँ भऽ गेलै। तै पता अहाँके भिन्न कऽ देलक दोस्त। दोस्त कथी करबै, समय आब हमर खराब चलि रहल है, के ठीक करतै? विदेश जाके कऽ लेबै हम अपने। आब ओ तऽ जाइए पड़त विदेश, अहाँ तऽ पढ़ल लिखल तऽ छी ने? नहीं दोस्त, नहीं पढ़ल छी आ नहीं लिखल छी, कुछ नहीं। अहाँ सोना से प्यार करै छियै? हमरा कनिका मनिका मालूमो छल। ए अहूँके मालूम चलि गेल है? हाँ। केना का? सोना के कुछो होई तऽ हमरा लग खबर कऽ दिहे। से दोस्त कतौ नहि किनको कोनो बात नहि बाजल। हम कैला बाजब, ओकरे कहला पर तऽ अहाँके रखले छी दोस्त। ए thank you दोस्त, दिलसँ हम बड़ खुश भऽ गेली दोस्त। एगो चुम आब भेल लै, आब ओते नहि करऽ पड़तै। हाँ तऽ चलू ने। खाना खैलियै? नहि दोस्त, खयबै कनी देरमे। अहाँ तऽ भूख लागत तऽ हमरा कहब। हाँ दोस्त, अहाँके नहि कहबै तऽ केकरा कहबै? उहे हमरे कहब, नहि तऽ भूखले रहि जाए। नहि नहि, भूखले केना रहबै? मारते खाना खैबो रहे? नहीं, कहबे कर चले खाइ जाए। जाओ ना खाना खा लो ना। ना है भूख लागल तऽ केना के खा लू? खा लेबै कनी देरमे, मुदा टेंशन बड़ होइए घरके बारेमे। कहने छली ने आके हम घर के टेंशन नहीं करब, एकरा घर हम केला छोड़ने छी? आके टेंशन नहीं लियाला? नहि लै नहि छै, कतहु से नहि कतहु से कनी चलि अबही के। कनिको टेंशन नहीं करू अहाँ घर के। खाली कहीं विदेश जेबी के सोना नहीं जैते ही कतहु घर पे तो हम छी ने एकरा लागे। से समझा दही, विदेश विदेश करी हो। गोली सुन ना, ई 500 रुपया हम दै छियै, एकरा कुछो खाय के मन होता तो आनि दिही के, आ कुछो खाय के मन होता एकरा कहब एक बार। आय नहीं सुनल बहिर बता। कथी कहलक दोस्त, बहरा नहीं जाइला, कुछो जे खाय के मन रहत तऽ हमरा खाली कहि देब अहाँ। होते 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 बाहर कैला हम जेबी केकरा? हाँ, बाहर नहीं जाबी ये कहि देलियै। चलू अभी खाना खा लू, चल तऽ रखै तऽ हम जाइ छियै। चलू चलू जाओ खाना खा लेके आयब कनी खाल में। चल दोस्त, चलू खाना खा लू, चलू। अर्जुन, अर्जुन के छी बौआ? हम छी छमकी। अर्जुन कहाँ है? अर्जुन कैला बौआ, कैला हमरा पूछै छी? हम एकरा आइ लागी खोजै छियै, ई काम करै छलै हमर मस्त्री सब खोजै ही एकरा। ए अर्जुन के नहि हम सुन नहीं रखै छी, भीन कऽ देने छी। भीन कऽ देने छियै? कतऽ हबे एखन ता? काम नहि करत? हमरा नहीं था करते कि नहीं। ए ए होते करत नहीं तऽ भेज देबै की? हम नहीं भेजब, हमरा कने हमर घरवाला उ अर्जुन माँ के नहीं टोक, अहाँ अपने ताकि लेब। हमरा बुझाइ कनका ई हाफ है। कथी सोचै छी बौआ? नहीं कथी सोचै छियै, हम अपने खोज लेबै। होती जाओ। हे ये ये सुति रहलियै। हम इहे दिन से खोजै छलियै कोनो होटल में रहती, आराम से सुतती, टाइम पर खाना अयती खैती, ओकर फुटा अर्जुना के कध के खिबनी पड़तै, घर के काम नहीं करऽ पड़त। इहे दिन से तलाश छल। नहीं खुश छी अहाँ? हम खुश छी तऽ उ सब बड़बड़ा के कोन फायदा? आराम से सुतू न, फेर भोर में ला जा ताल आर में घूमब कतऽ तऽ डूबि जेबै ताल में जाकऽ। तऽ कथी ताल? बाबा ताल लऽ जेबो घूमब। ये आकच के एकटा यारो ताल नहीं भरत ताल, 50 गो ताले घूमबे हैं? नहीं घूम लेती एखन तऽ मौका मिलल है। आराम से सुत, आराम से सुत, आ बेसी भर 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 चर चर केला नहि कर। सुतू, हमरा मन करिए होटल के देखते रहती काली। आई ओहिमे के बाथरूम कते चिकन कते सब सब चिपकन। अपना घर के कते महकैत रहे। आ कखन तो काल तऽ पैक रहै है तऽ जाय पड़त रहे चौरियो में, आ अइले तऽ अकेले पूरा रूम देने है, आ अइले तऽ सब चीज के सुख है, खाली ऑर्डर करू। बाबू गे कैला दिमाग चटी छै गे, सुत न आँखि मुनि के सुति रह न। भाग तो खस तू सुत न। बड़ भाग। शीशा सब लागल खिड़की में। हमरा सबके माटी के फूस के घर है, आ यही में तो चच्चा गो बोल लागल चकमक चकमक चकमक। गे ए सुता देबै कि केना? हम उठि के चलि जाउ। हम घुमै आयल छी कि सुता आयल छी? अहीं आयल छी सुता। बड़ाई नहीं करू, अपना मन के तसल्ली नहीं दू कि हाँ तू जी छै आब उ जिंदगी जे तोरा चाहे छलू आँय कि भौकी देवी जी का सुति रहू गुप्ती हार के सुति न रहू अहाँ घुमू गेल छै तऽ चल मोगी चल मोगी। एगो बात कहिया? चारि गो। तू अपना मगन में छै, हमरा कखन तो काल सोचाय लगे ओहि छड़ा ला, छड़ा कतऽ होते केना होते नहीं होते। उठू तऽ कला उठू ना, हैं? कला उठू ना। कथी भेलो? कहीं ना गए हे इलू ना अहाँ के बेगुआ बच्चा भाई राजा ला टेंशन होइए ना, हम घूम फिर के चल आएब। जा तू तोरी के अपना भाई के लागि कनिको कुछो बजै तऽ किला ओते झरकै छै? झरकू ना है ओकर बात में हमरा पीट रहल छै। अखन तऽ होटल में हम झगड़ा करब, बेइज्जती बेइज्जती करब सबके बुझू। ई चुप न, कथी कथी होटल वाला कथी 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 है कहिया हमर कोन काम देने हबा कहिया हमरा कतौ घुमबा लग रहा छै अहाँ विदेश रहिता आइ कहिया एकटा हमरा हाथ पर से कोनो चीज आनि देने होत आ ओकरा लागी अहाँ सोच छी सुतल छी अइला आइ छी होटल में हमरा जोरा सोचाब भाई पर कही ना कहावत में बैठल छी बोरा पर मन हवा तोरा पर। ई होटल है जे झगड़ा नहीं करना, घर नहीं हो अपन मार तो डंडा निकाल दे दोबारा। डंडा मार के निकाल दी क्या मार हमरा डंडा के लग तो बोझा क्या नहीं सोचना, हम नहीं सोचना भाई, मर जाए तो मर जाए, तू नहीं मरिए, तू नहीं टेंशन। कही नहीं आइली घुमा बहु जाने आ मन ही भाई पर भाई खैलक कि सुतलक कि हगलक कि पगलक। नहीं जे नहीं सुतबे हम, चुपचाप सुतू वहीं नहीं सुतबे। हमार बाबू बदमाशी नहीं करो एना आबू। अरे हमर बाबू हम ओनी नहीं आब, हम होटल में आयल छी सुत नहीं आयल छी। सोशल मीडिया में लोग के नहीं देखेबे पोस्ट क क सब चीज के खाना ब्लॉग बनेबे। बाप के मूरी बना ले। हां बेसी फेर ना बात पर नहीं जा से बात करै छी। हेलो गाइस भैया देखते तो कथी कहत भैया, कथी होटले होटले घूमै छौड़ा। त घूमू ना आई। हेलो गाइस ई देखू हम सब नया नया होटल में शिफ्ट भेल छियै आ बैक कैमरा क के अपन रूम देखा दै छी। आ हे ई भेल हमर घर वाला देखियौ, आ ई भ गेल हमर होटल के रूम। आ कते चिकन देवाल सब है, चक चक गो बल लागल है। त ई वीडियो जब अहाँ सबके नीक लागत त कमेंट करब। आ टुटली मरिया में रहि के बोरिंग छली भ गेल। Bye bye guys, I love you. ये ये लखवा वाला के हमर खुशी देखल नहीं जाई कोई फुटा के। अर्जुन मा भाई कतु सही कथी भैया हो आई हम फलना चीज खा के त भाई बड़ चिकन, फलना ठमन घूम के त भाई बड़ चिकन। आ बहु कुछ कान में रखी ठकरी ध लेने ठकरी। तोरा निकाल दे तू होटल से, तू बत्ती में बाहर तोरा होटल से ढबुआ देने छै निकाल दे कथी मान ने आय गांव घर के मौगी छी सात के ना सीधा न चले मुंह कान। सार एकरा हम कथी समझाबू, सार गलती कर दिली जे हम होटल चलि एली। सार एकरा काल्हि भोरे घरे लऽ कऽ चलबै। सार हमरा पागल कऽ देती। याय एगो वीडियो बना ले ना हमरा चले लखवा वाला बड़ नाटक, लेकिन जौन ही बड़ नाटक। हम जाइ छी ओहि टॉयलेट में बच्ची के मोबाइल रखा वाला छलियै ना को को टाइल्स लागल छलै बैकग्राउंड में लोग थोड़े बुझतै। हाय कता है कता वीडियो बनावा टॉयलेट रे टॉयलेट में बैकग्राउंड में लोग नहीं बुझतै। अभी चाह सुतू ना बस। हाँ दोस्त एगो काम करब हमर। कहू ना कथी करे के है, 24 घंटा तो अहीं लग हम हाजिर छी। कल दोस्त कनी हमरा घरे जायब। अहाँ घरे कैला दोस्त, अहाँ अपने से चलि जाओ। दोस्त अहाँ बाते नहीं बुझे छी, हमरा जायके रहिती तऽ हम चलि गेल रहिती ने। ए अहाँ घरो नहीं जाइ छी ने? कहाँ 3-4 दिन से तऽ घरो नहीं गेल छी। कहू ना कोनो काम। काम तब न कहै छी। कहू कहू दियाल, अहाँ के लागी कुछ भी करे लागी हम तैयार छी। दोस्त खाली अहाँ एतबे करू कि हमर मझिला भैया आ जेठका भैया कतऽ है से मात्र देख के आउ। अतबे बात, आरो कोनो बात? नहीं दोस्त आरो कोनो बात नहीं, जाओ जल्दी देख के आउ हमर भैया कतऽ है से बात। अच्छा ठीक है, अहाँ आते रहब, घर से कतौ नहीं जायब। हम कतऽ जेबै, जाओ जल्दी आयब। आ हमरा बारे में पूछत तऽ नहीं बाजब दोस्त। आगे चाह नहीं भेलै वो, आइ चाह बनबै में एते टाइम लगै कहू। ये देखू ना चाय पत्ती के ना कलरे नहीं पकड़ी है। यार दही ला ओइमे चाय पत्ती तब ने पकड़तै कलर। बहुते ओतबे ओते ने धऽ दी। हम कोनो पागल छी एते धऽ देबै? जो ना जो ना दै छ पागल, कमे दीही मिला के जो। अच्छे ये अच्छे बच्चा करे छ सार के पोती कहे के बोलो हम पागल नहीं छी। दही जल्दी हाले ले बना। अर्जुन के भैया छ। कैला कथी भेलो सर? कैला कथी भेले जे छोड़ दौ ना तो। तो कहा ना तो अर्जुन के भैया छ। हां तो केला ना धाक से बजे छ रे? धाक से नहीं बदलियो, हम आब आजे यहाँ। तोर एकटा और भाई कहाँ है? कैला से? कैला से फेन छोड़ा ना। तोर एकटा और भाई कहाँ है? घूम गेल है टूर पर। टूर पर गेल है? हां। अलग होते। ई सार हमर डिटेल लिअ ला केला आयल छल, सार हम समझ नहीं पेलिए। सारी धमकी दैया बंदूक के बेटा ई गोली। याय का दिया? बन गेल बहरे आइन दू। नहीं भीतरी में वही जगह छी बैठल त कत बहरान में नहीं त भीतरी में आइन दै छी। आइन दे, छोड़ दही, हम भीतरी आबै छी अपने से छानि लेब हम। रुक अही छड़ा से पूछै छी कतऽ जाउ एकरा खोजा। रे कथी है? अर्जुन के देखली गा? कैला कोन काम हो से? हमर कोठा बनी ना एमे काम करते। तो काम करी तो जो ना खोज लेगा ना, हमरा कैला पूछी छे? टेंशन दे दिमाग ने तो। गे माय गे ओ छाड़ा नहीं कोई है। कत है दूर जानते मिस्त्री, हम मिस्त्री के कह दे हमरा नहीं भेट लगा ई छाड़ा। गे दैया ई छौरा कत चलि गेल, अकेले बैसल है। तो एको मिनट हमरा विदा नहीं भाई, पहले हमरा टेंशन से दिमाग फट गया। कते मन बनाई छी? कत गेली गोली? गेले हमरा घरे किनका। अहाँ घरे कैला? भैया और के देखा गेले कत है केना है से बात। कैला भैया बारे में सोचे छी? भैया अहाँ के बारे में सोचिए? उ सब नहीं सोची हमरा बारे में नहीं, लेकिन हमरा सोचा जाइए। कोनो जरूरी नहीं है, हम छी नहीं अहाँ हमरा बारे में मात्र सोचू, कोई नहीं है यहाँ के दुनिया में से अहाँ बुझलू बढ़िया जी का। केहन बात कर छी सोना, हमर भैया तो अपन ही नहीं, केहनो है तो अपन भैया है, भौजियो तो अपने है, भले ही वो सब केहनो भ जाए लेकिन हमरा प्रति अहाँ सोचे छियै भैया भौजी के बारे में, लेकिन उ सब नहीं सोचिए कि हमर भाई केना है केना रही है कत है नहीं है से। तू तोरी के छोड़ न दियो, खिनता उ सब अपन बहू के बात पर चली है। अखिनते न उ सब दिन आप बहुए के बात पर चलते, अहाँ ई भरम में नहीं रहू कि हमर बात करती कहियो। हे ओते हम टेंशन में नहीं जिया चाहे छी, ये ओते आब हमरा नहीं। दोस्त हां दोस्त, अहाँ के मझला भैया गेल हबे टूर पर। हां अहाँ के जेठका भैया बैठल हबे टूल पर। टूल पर? हां एगो टूल पर। हां केना बुझायल उ सब गेल हा घूम लग गेल अहाँ के? घरे नहीं छी तै पानी लग गेले, नहीं तन हम घरे रही त लइए जीती हम भैया। कैला यहाँ तो बड़का सपना देखी छी, कतौ को नहीं अहाँ के ल जात, अहाँ के घुरो कनी ताकत, अहाँ देख लू खाली। तो हमरो बुझाए सोना, लेकिन विदेश जेबे त पैसो कौड़ी चाहिए आ सर सलाह नहीं लेबे अपन भैया त। कोनो जरूरी नहीं है, हम अपना पापा के सब बात कहबे, हर पापा सब चीज अहाँ के करत। अहाँ के पापा हमरा विदेश भेज देत? तो कैला नहीं, हम कहबे त अहाँ के 10 दिन में भेज देत। ए दोस्त ओते टेंशन नहीं करू, विदेशे चलि जाओ, घर के टेंशनो नहीं रहत। अखिनता तो हमरो टेंशन बनल छी, हमरो नहीं टेंशन रहत, अहाँ चलि जाओ। ठीक है दोस्त चले जेबी, कथी करबी उहे त करही पड़ते नहीं। बात अहाँ पर ही बढ़िया बढ़िया हमरा कहै छी की। हम सहिए बात कहै छी दोस्त, सोनो कतुक जे गड़बड़ी करी ने त हम भी ओकरा टाइट करै छी। नहीं से त अहाँ के डर मानी है सोना दोस्त। करती नहीं तो डर जे सोना गई तो ये से निकल, हम दुनू दोस्त छी ये जो जाइ छी। बैठा दीदी दोस्त। है दोस्त छोड़ू न यार, रत त बात बिगड़ सकी है। सही बात कहै छी दोस्त अहाँ के, लेकिन पर दिमाग चलिए दोस्त, हमर दिमाग के नहीं कनिको टसकबो नहीं करिए साथ टेंशन से। हाँ हाँ टेंशन होती रही तो हमरो दिमाग नहीं चल रही दोस्त। दोस्त हमरा टेंशन होती तो हम मैनेज कर लेबे, मुदा अहाँ के टेंशन एको रत्ती नहीं हुई पड़ले। अहाँ हमरा रास्ता देखेबते चलू आ हम चलते चलते। हाँ ठीक है। नहीं एला करब दोस्त, 500 देन ही है, कुछो खाइ ले लायब दोस्त। गुरु के कथी खायब अहाँ, ऑर्डर करू न खाली। तो जाओ न दोस्त, आधा लीटर मात्र दूध ल लेब। हाँ चीनी छीते चाय पत्ती छीते है। हाँ आ दूगो सेल ल लेब बेसी तेल वाला। अच्छा अब तो नहीं कुछो नहीं? नहीं आप कुछो नहीं दोस्त। हाँ तो हेतै बैठू, हम लऽ कऽ अबै छी। दस हाँ एगो नहीं नहीं उ सब हमरा कहले नहीं देला सोना। ए हाँ उहो नहीं कहले है। ए हाँ उ सब नहीं। ए हाँ सब कुछ खाए वाला सामान जे हवे ने, पिज्जा बर्गर जे खाए जे कहले देला, लेकिन फूक फाक करे वाला कोनो चीज नहीं। ओके दोस्त, ओके डन। हाँ जाओ दोस्त। दोस्त कन जल्दी लके आयब, भूख लागल। तू हमरा चाट गेले बढ़िया जिका क, चाट गेले बढ़िया जिका क। कथी भेला? गेट खोलल है या के हमर घर खोल लगा? हम हम कैला खोलिए यहाँ यहाँ बॉल है, बॉल बारली ग। ए बॉल बार लिया? कथी सब ले लिया झोरा में? भौजी आय अनार ले लिया, अनार खेबै, अनार ये अनार ये है दै छी दै छी दही ना दै छी दै छी धर। आरो लेबही? आरो ल लिया। ले ले लेना, कते लेबे ले। धर धर पूरा बनिया जी काका पन्नी ला लू। आय ई पन्नी में धरे छी ला। हे गए तो तू हे ल गए गए ए बता, तू हे लगी पुराना रो अपना खाइ ला। दही दही भैया भौजाइला हरान रहै छै खाली। हम नहीं, हमरा पर कैला बजै छी, बौआ कल के ल लू। लिया। दिया कहले तो पूरा हंसोइते लेली पनिए दऽ दिया से कहता तू लाओ त दीदी बाबू गए ना दे हमहूँ खबै हाँ, दै छी अहाँके दै छी दे दुगो दुगो दऽ दे दुगो दऽ दे दुगो दऽ दे आरो लेबै ए कथी कथी छै कथी का ला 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 पकड़ ये पान ये गो अनार दै छियै आ तो ओकरा सबके केला बचबै छै केला ओकर सामान लै छै हम नहीं बजैली ऊ कहलकै भौजी अनार लेब पहिने ओकरा अपने अजूरै है ए जब पूछी तऽ पहिने फुटा तू दलहिया केला वहन कनिया, तोरा जरूरी छै हमरा कहलकै हमर घरवाला पूछा ले ए ले ले तू चल लै जा हो भैया नहीं चाही। ओकरा मोन नहीं खाए के दे दे ना। कीन के आनि देबै हम मार्केट से 1 किलो कथी 5 किलो आनि देबो खाइत रहे अपन अते हां भैंसी भैंसी हम हटा के वो त बेइज्जती करी है अहाँ कथी छी आई वन भाव भैंसुर के हम त दे बतानी ले ले धर ले खा लिया दे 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 दे। खा ले जो जो खा ले कहियो ना खा जाओ निकाल के दली कि दली अनार है ला जल्दी झूठा के झूठा के ई रहे अब एकटा ढोंग करे पर कोई पूछे रहा है ना झूठा के बात बता कैला कनी करे खेबै मैं त उहो करे खाई मोट को कैला ओना बच भैया पर दिमाग नहीं है धरा धरा अपन अनार ई चुटकुल भइल जी का हौ कि ने टुकला जी का हैं जो कैला ने तू सब मिल करै छा कैला ओना करै छा कैला रह आइ आइ देबे आ काल्हे उलहन देतो अनार देलियै बोलू ओ तोरी के केहन पापी मन हौ हे अनार सियो समतोला अपना घर वाली के खिना खियाई है लटल हुआ हमर घर वाली ओहने मोटाई ले चल के ले चल ले भी बतैनी है खइबो हे, खैते तने हम चप्पल खिएबौ चल किन के आइन देबौ ते रार चंडाल जगा करे क्या नहीं गेलिए सर हिनर छौड़ा के भिन कऽ देली ऊ परेशान है भैया से चाहे छी कनी हंसब बजब उहो मुँह टेढ़ करे है सर हम गलती नहीं कऽ देली अर्जुन माँ के भगा के घर से कि केना अर्जुन माँ रहै छलै तऽ दुनू मौगी के टाँट केने रहै छलै सर हमर बात तऽ कोइ सुनबे नहीं करे है अच्छा रुक रुक तू सब सेंट लगौने छियै ओढ़नी में पूरा टोला गम कहने छियै रे हाँ बड़ गम कहबै छै गमकाउ ने तोहूँ गम कहबा रे सार हम कैला गम कायब कहली हमरा भाई के देखली अर्जुन माँ के भाई के हम ठीका ले ले छियो तोहर भाई के हम कैला देखबो तोहर भाई के रे सार उन्हर माँ कतौ नजर पड़लो आ कनी भिन भिनाज कऽ देने छी सार भागल फिरे ताहि दुआरे पुछलियो तऽ हमरा से कैला पूछी छा हम ही तोरा एगो देखाई छियो गाँव में आदमी ना है मार सार जो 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 गम को गजो गम को गजो पाउ पाउ सार हमर भैया भाभी सब के बाजी केहन दर्दी भऽ गेलै जेको बाजी खोजै एलियै जाड़मे कतऽ है नहि है सार हमर भैया आओर कतहु चलि जाइ छलै तऽ हम खिखिर लेखा तकने गोरी छली ओहि सार सबके तऽ आब बाले नहि छोटका कतऽ गेलै नहि गेलै जाड़मे कटुआके मरलै कि जीलै सारके एकोटाके ध्यान फिकिर नहि है सब सार बहुत जोरे होते बुझै छियै हम सब बात हमरो टाइम एतै एके माघे जाड़ सार दोस्त अहाँके भैया तऽ खोजी छल हमर भैया कतऽ यौ दोस्त उ नदी पार होइ छल ततही भेटल छै कहै छल कथी काहे रे हमर भाई तऽ हम कहलियै हमरा नहि मालूम ए से कहलियै हँ कनि थरकाइए के कहलियै जे शौख नहि करतै थरका दिलियै हमर भैया के हँ कैला थरका दिलियै कहि दियै नहि भेलका जे हमरे लै तोर भाई केहन बात बोल छी दोस्त सोना कहले हमरा केकरो नहि कहला जे अहाँ ओतऽ रहै छियै अच्छा ठीके है अहाँ ओते हपलेस नहीं हो हम अबै छी दोस्त 5 मिनट में कतऽ से 5 मिनट कऽ कऽ तऽ कतुक नहि जाय भाई भैया आँय गाड़ी किनलह रे गाड़ी हम केला कि ना मांग कर लेलिए ए कतऽ जाइ छ हाँ हाँ मार्केट चलल छी कनी ठीक है कले जी हाँ कले एगो बात कहिया कथी टोल पड़ोस के आदमी सब कुरबुर कुरबुर करे है कि कुमार भाई के भिन्न कऽ देने छी आ छौड़ा के खोजबो करै छी तऽ कतहु नहि भेटे कतऽ गेलै नहि गेलै कनिको तोरा चिंता नहीं हुए भाई के बारे में रो चिंता होइया लेकिन तोरा नहीं चिंता होई तो हमरा केला चिंता हो से कहता हमरा चिंता नहीं होती तो हम भाई के खोजबे करतियै कह ना बहू के मारल छी बहू के पिटायल छी तऽ मुँह नहीं खुलैया बहू के पिटायल तऽ तो सार बहू ला तऽ एगो बोली नहीं रहियो फूटैत हमरा कहै छै अरे हमर बहू तऽ 6 5 जनबो नहीं करैया जाही में कहै छै हाँ तऽ बछा बरत का एना एना ई करैत तोरे घरवाली के बात पते भेलो कथी भेलै यै? कथी भेल जो तो नहीं कुछ भेलै या। अरे सोर गो हमहूँ सुनबै कनी कनी कहू ना। भरि मुँह कान सन लगा लेले है, अतबे लगैले त पूरा रंग लीते दे हाथ। नहीं हमरा कही कथी कथी? जते सिंदूर करी नहीं ओते प्यार बढ़ी है, ओहि लागे हम भरि मुँह कऽ लेली। पहले पहले चुप चुप रुपचनमा कनी बात करी हमरा। जो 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 घर में जा। कखन जेबै? आ जेबै कनी काल में। एहि पर जेबै? नहीं तोरा बाप के मूरी पर एहि पर जेबै कि त कथी पर जेबै? घोड़ा पर जिए, घोड़ा पर। नहीं घोड़ा पर डर लगिया हमरा। जा बाबा जाओ। हां जो ना जोरा तोरा ओरियो तर। हां देख हम कर लिया सही में सार तोर घर वाली बताए है कहलिएगा। हां छोरा के बियाह शादी कहीं तो पकड़ तकड़ के कह दै छी आ बियाह शादी कह देबै आ साथ तकर बाद सार के छोड़ देबै। त पता लगतू तब ने कत है छोरा नहीं है केना है। त तू जाय छ अपने बौआइ छी छियाइला त कत से हम पता लगेबे हो? रे सार त हम त जाय छी अखन मार्केट आ तो त 4 दिन पहिले कत ने कत टूर पर से। ओए जा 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 घूम के जा जा घूम के जा। तो घूमबे हम नहीं घूमू ओकरे पता लागू हम। चल गए आइली या चल जल्दी झोरा लेला झोरा। नहीं चल वहां रे की ले बैठ कोई दै छी दोसर के गाड़ी है आ देखी गई हम बैठबे नहीं करले तू केना चढ़ै छी? तो अहीं कहलियो बैठू। हम कहलियो बैठू त पहिने गाड़ी घुमेबै तब ने बैठू। मिस्टेक करै छै दिमाग नहीं खराब कर। रुक भैया जाय कथी लागी खोजे छली हमरा पूछ लै छी। दुनिया के कचरा मचरा एक और एकरा के नजर पर ही सब पर। कत छली रे? दोस ला छली। कौन दोस ला रे? गोली ला। गोली ला? तू सार गोली कहै छले हम नहीं देखलिए बोले तोरा दिया हैं? डरा गेल छले। डरा गेल छले? हां कहै छले बोलू हमरा मार देती बोलू। तो केना मन लगे है घर छोड़ के रह में मन लगे है बाहर? जेहन मन घर में लगी तेहन त नहीं लगी। नहीं लगे है केना बुझाउ कथी करबे आब? काम धंधा करबे आब हो सुधरबे कि अपन उहे चाल धरबे? धरि जेबे कथी कहै छ कह ना से करबे नि भैया। त से करबे त हमरा विचार से एक बेर विदेश चलि जो बुझलिए? विदेश चलि जो बढ़िया से कमा खटा लिहे आ कमा खटा के हमरा दी है बड़का भैया के नहीं दी है कैला बड़का भैया बेमान हो तो हमरा कमा खटा के दी है हम तोरा एकदम धूमधाम से बियाह शादी कर देबो। मंजूर है? नहीं नहीं भैया हम मंजूर नहीं हो बात बुझे ना। कैला मंजूर नहीं हो? पहले हम बियाह करबो तब विदेश चाहे जाते भेज। ए पहले बियाह करवा तकर बाद विदेश जबा। सार किस्मत फूटल हो सार किस्मत जरल हो सार तोर रे सार बहु जे लिपस्टिक घसतो चूड़ी जे कसतो कत से ले बैठौआ। तो उहे त बियाह क लेबै। हां आ त विदेश चलि जेबै चूड़ी झमकबो आ सेंट गमकबो त सब पूर्ति भ जेतै। ओना हमरा केकरा दिया के रहतै से कह त। त बियाह करबे तू पहिले ना? अच्छा ठीके है तू कतौ जो नहीं बुझलिए कतौ दोस्त ल गोली पोली बंदूक दंदूक ल नहीं जो केकरो ल बुझलिए? अपना घर में रह भौजाई और कनी ऊँच नीच बजबो करतो त कनी सही कर तू तो तोरा हम बियाह कर दै छियो आ लगले लेकिन विदेश भेज देबो। साचे कहै छौ ने? साचे कहै छौ सार हम ही तोरा लाते सोचै छियो झटका त सार कुछो नहीं सोचो। ओइ बौकी के घुमबऽ लगेले कत ने कत ओइ बौक बता कथी घुमते कथी जनी उ मार्केट के ओइ बौकी के लगेले एगो ककर ने ककर गाड़ी मांगि कऽ ओकरा। हां रे ओकरे। ए बाबू पैसा है त उहे घुमेती ने। हां हमरो लैती त हमहूँ धक्का तू टुकटाक लगा दो कतौ। ठीक है कनी हाथ गोर समेट कर रहबे घर में रहबे निक से रहबे तो हम कतौ तोरा बढ़िया लड़की खोज के बियाह करा दो भाई। तू हमर सहोदर छे तोरा छोड़ के हम कतऽ रहब से कह ना। आय हम छोट भाई केकरा कहब? ओहि सार झटका के तो कोनो फिकिर नहीं हो लेकिन हमरा बड़ फिकिर है तू खाली भौजाई से मुँह नहीं लगबे भाई। आयो भैया तो चाउर घट जाय हो से निकाल दे छा चार दिन ला। रे सार चाउर नहीं घटे सार तोर दिमाग घट जाय हो। हाँ सार दिमाग के चलक के अनहार त चल जाओ अनहार पछमुड़ी है ते दुआरे तो चक्कर व्यू के कारण से बढ़िया से रहिए भ गेलै। ले पिया अथी कहि के धनिया के तन से ल जो कहीं का भौजाई के दे चटनी पी देतो। पाव रोटी खा लेने छो जेम वाला। कहाँ हम खैने छी, छिते हो तो घर में जो न खाइए। जाइ छी हम पहिने जाय में पाव रोटी खा ले। अच्छा ठीक है, अच्छा जो जो तू छोड़ दो, हम खा लेबे। हेते हेते जो हो जाएगा, फिर कुछ नहीं कह दिए। सार भाई बिना हमरो केना ने केना लगे छल घर में, कनी बदमाशी तो कथी करिए, अब घर से निकाल देबे सेहो बढ़िया बात नहीं भेलै। अर्जुन, अर्जुन रे गोली किया छे रे, हम छियै। अर्जुन कतऽ हौ रौ, सुतले हौ? गे सुना, रूम में नहीं हौ, नहीं सुतल हौ। रूम में नहीं हौ, कतऽ गेलु तऽ? ओकर भैया तकी छलै, हम कहलियै यौ दोस्त अहाँके भैया तकी हबे, तभी हमरा कहत कि 5 मिनट ना अबै छियै दोस्त रुको, वो आधा एक घंटा से निकलले हौ। अरे अपना घरे चलि गेली की? से हमरा नहीं था, जो टेंशन नहीं दे हमरा। रे गोली, लेकिन कतौक नहीं बतिया कि अर्जुन रहै छलै की? हाँ जो हमरा नींद लगी आ जाड़ो लगी सुतल जाइ छी। जे अपना घरे भाग गेली कि कोथी? अथी लिखल है ब्रांड पाव रोटी बुझाई। पेटीएम करो। क्यों दैया ई कतऽ से चलि एलियै अइला? साड़ी खाइला तऽ हम तरसि गेल छली, अपन घर सन मजा कत्ता। कथी ही आई कहे निकालिया जाम पाव रोटी किनका धैले छी? भैया कल की खाय ला केला मना कर छी। वहन भैया के हम चूल्हे में ने झरका देब। कौन भैया अहाँ के कहलक जाम पाव रोटी खाय लागी? रूपचन भैया कहल के अखिन ते के कहते? ए रूपचन भैया कहलक? हां। कहलक भैया के अखन हम दहिया बनाबै छी। रोपे देखी त केहन कुल खानदान के भौजी, ढंग से खाऊ नहीं देलक, कह दे पाव रोटी छले। लखवा वाला कोई फुट्टा बदल खसुआ कहीं का टाटी वाला कहीं का मोटी वाला कहीं के तोरा कथी तू कथी बुझी छी? आई अपना हमरा ई जाम पाव रोटी जुड़बे नहीं करे खाए लगी तते मुंह घिसे, आ तू ओइ निठल्ला के केना कहली जाम पाव रोटी खा लिया लगी? क क क कोई फुट्टा लखवा वाला कहीं का नहीं तल। आई कत से लेने छम किन का पहले मालूम है? कते मुंह फाटल चाहे हमर मुंह फाटल है, तोहर मुंह नहीं फाटल रे लखवा वाला भाई कमा के लेबी ने हो। कहल के भैया हम विदेश नहीं जब हमरा बियाह कऽ दा, हाँ तकर बाद कमेब तऽ हम तोरे लढुआ पठेब। कथी क्या टेंशन लै छै? बियाह कऽ दा, देखै छी जा मुड़ी पर फोड़ि देबौ से बात बुझले। बियाह के नाम नहीं लिअ, कमैते अपन करतै ठीक का लेले छियै हमरे जनमल हवा। गोली घरे तऽ कोन कोन ककरा ककरा दोस्त यारी घरे उ गोली घरे जाओ चाहे बंदूक घरे जाओ, तोरा कोन मतलब? तू नहीं मतलब रखे छी, हमरा मतलब रखऽ पड़ते। हम मतलब नहीं रखबे तऽ लोग हमारा रास्ता नहीं चले देते। रिकॉर्ड फुटे रे के हमरा रास्ता नहीं चले दे, चल त कनका आइ रास्ता बदल के चलब हम, जे रास्ता पर नहीं चले देते ता तू नहीं बुझ। जो जाम पु the they गोरा कन खा ले जो फेंक देबै, कुत्ता नरिया के खिया देबै आ कर लुठवा अर्जुन के नहीं देबै। कोई बोलतै नहीं बोलते जो नहीं की कला कला हां कल खाए लगी से गलती भ गेलै कहाँ दुनू भोरे भोरे के भूख लाग जात धैरे चपला किन के खाए लगी ई आ भाई के खा ले ना बोले रे। हां जो अकेले चटी है जो तो चटब ना, गोली घरे बंदूक घरे चल जाय छिछिया लगी करनी करे वो ना भाई के जो नाटा नाटा तो जइबे कर छी हम नै मोर ठल्ला कहेगा ना काम कर ना काज का दुश्मन अनाज के अपना तना तते पहाड़ तोड़े छे। अहे भौजी कथी कथी भौजी आ भौजा कथी कथी कहलक भैया नहीं देला? हाँ, कहलक भैया देब की कथी से कहू, अहाँके बड़ पसंद हब करिए जी, काटि के देत अहाँके तर के खाए लगी। खिनता जेम के मन लागल है, जेम दू ना भसका ये दे रखन त हम खाए के बड़ शौक लागल है त जाओ भैया के आंतरी दूह के खाएब, भैया के करिए जी भूज के खाएब, बुझली कि ना? हमर माथा नहीं खाओ। सुनू ना ये भौजी तू भाई पारा हाई का देते रहे कभी तो काल हमरो। कूल डाउन कूल डाउन, कोनो बात नहीं भैया कल की कनी सही कर। हाँ कुछ जाइ छी खा लिया ताले। हमरा गाड़ी पर नीक लगी छल, एना पैदल नहीं नीक लगी। गाड़ी अपन नीक लगे त मारो अखने पचका देब, चल चुपचाप गाड़ी पकड़। हां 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 अर्जुन कता है? ए अर्जुन कता नहीं है, हम किया नहीं गेलिए घरे? तू सब नहीं छल से कता गेल छल? हमार गेल छली घूम बाइक से। पागल कहीं के कोन काम हो केला खोजे छी हमरा भाई के? हो नहीं देखलिएगा नहीं इधर पूछलिएगा। ए उ त कहिया कता नहीं कता चल गेले छोरा रूपचन में भिन भिन आउज के बात करलक, छोरा कता नहीं कता चल गेले बात सुन के। तहिया से कहां एलिए घरे उ छोरा? तऽ कतऽ गेलै से तोरा आरके नहि था छ? नहीं, हमरा सबके कोनो था पता नहीं बौआ, हम था राखू नहीं चाहे छी ओहन आदमी से गई। हे बौआ, आइ तब हम कहब। ये कहब एते तब नहीं कहब, चल चुपचाप। हाँ तऽ आइ तब। घर नहीं है, गेलै तऽ गेलै कतऽ, हमरा बुझाइ केना, टेंशन से बुझाइ कतौ बाहर ताहर चलि गेलै कि कथी। आइ गे गई कथी आइ गई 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 कोनो बहिन छिया सर के बेटी कैला ओना गोहमन जगह फोपियाइत रहै छै हरदम। कहली वा अर्जुन माँ अपन बियाह करते तो कतऽ रखते बहू के गाय? कतऽ रखतै? हाँ एहि मूड़ी पर एकटा खप्पर बान्हि देबै, बुझलियै? ओहिमे टाइल्स मार्बल लगा देबै आ कभी रह भाई आ भाबू। एकरे टेंशन होई अर्जुन माँ के, अर्जुन माँ बहू के दुनिया के टेंशने नहीं है, फोप कर के सुतल है आ एकरे टेंशन। एहि सार के बेटी के नहीं कहबे जे छड़ा बियाह करे, नहीं तो सार बेटी सब धुआइन कर देती। कथी डाइन जोगिन जी का भन भनी धैने हौ? टुकुर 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 गीत गबै छी त। ये से गीते गाओ, गीते तक रह दियो। अर्जुन माँ कत खैतै आ कत रहतै के टेंशन नहीं बोकू, बुझली? हमरा अपने बड़ा टेंशन है केना के खाइबा केना के रह। अच्छा अच्छा अच्छा, टुकुर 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 देखते रहबे, टुकुर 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 टुकुर। कथी कहा क तू हम गाना गाबै छी त? तो गाने गाब की इनका जरना आइन देब से नहीं, सब चीज हम ही कध कध धरबै त होतै। हां जरना लाव पड़ती, मैं मेहमान हेतै घर में। कथी? नहीं लाव पड़ती जरना। हमरा घर में जो कोनो मैं मेहमान अखन त आइले अहाँ के बहिन चा जमाय ने त झरकाइए देबी, हम खड़ा पर नी लक भगा देबे मार क। ई जार में हमरा बुझाय पानि जे छुआ पड़ी है त देह सिहर जाय, हाथ सब कटुआ गेल हब आ मैं में जमान के बजबै हब। ई क क देती अपने खाय ला त बजैते, नहीं त नहीं बजै। हे रुपचन बाबू, हे तोरी का घूस ना रहिया कर चल। कथी है दीदी? सामान चल ला। ई बेंगू भैया के जना बुझाय हम झपाट लेबे एकरा बहू के सामान चोपही के। कैसले कैसले घर में सामान चोपहा चोपही कहि कंतन बहुअल के चोपही आ सायल के चोपहा है लोलियात रही भितरे भितरे। देखी भाई, तोरा रूपचंद भैया के कहला अपन ब्याह शादी करवा देलियो। लड़की बहुत बढ़िया हौ, एहि लड़की के कोनो दुख तकलीफ नहीं होय चाही, ओ तोहर जिम्मेवारी हो भाई। देख हमहूँ बहुते जिम्मेवारी के साथ एकरा साथे बियाह कैलिया, एकरा हम कोनो दुख तकलीफ नहीं देबै से हम तोरा वचन दै छियो। हाँ सही, एकदम सही कहला तू। रानी बना के रखबी की आ हम अपने राजा। कोनो कुछो के बातो करते एगो सही जइहे। दूर भाई के मुंह पर पड़ा देलक। कनिका हेलमेट हटाबो त, हेलमेट हेलमेट हटाबो ना। रे रे के छै तोरे? ए भाई के हम कियो छी तोरा ओइसे के मतलब तो के छै? रे छोरा केना बोली के है? निमन जगह नहीं चिन्हाई जा। कोना केना घर छै तू? के छै? हमर दोस्त छी त। भाई तोर दोस्त हो रे? ओनाहिते जिगरी। ए अभी बियाह कर ली तो ओनाहिते है, आ जब नहीं तभी गोली दोस्त। रुकू दोस्त अहाँ। चल भैया चल चल। अरे बात जल्दी खबर करऽ पड़तै। कतऽ जाइ छी रे? चल ले तोरे ल जाइ छलियो। कतऽ है अर्जुन, कतऽ है? भेटला? हाँ भेटलो, लेकिन बियाह कर लेले हो। केना गे? अरे तू सही बजै छियै? हाँ। बक झूठ बजै छै, कतऽ बियाह कर लेती रे? के हम अपना आँखि से देखलो जाही ना बियाह कर लो, छोटे छिन छौरी जोरे। एते करली धरली हम आ बियाह केलखिन दोसर जने। कथी सोची छै गे? नहीं कुछो नहीं कुछो। हाँ जो अखनी से हमरा घरे नहीं आई है। आ फेरू जबे बाजार त किनबे बहुते सामान कान में के। ओकी दीदी कथी सब किन के ले लिया? कैला हमर साइकिल के नहीं कह, नहीं तो हमर घर खुले रे, तू चोरा लेब त। मोटकी भैंसी कहीं के नहीं तन कथी हम चोरा लेब? कथी सब लेने छी से? ले ली गा एगो कान में का सोना के नहीं ले ली किन के पिताल। हाँ तो सोना के औकात तो नहीं हबा। आरो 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 किन देलकै एमे पहने वाला ई औंठी चूड़ी। आरो आरो कपड़ा। ए आरो समोसा। समोसा जा रे चटनी खा लू गा हम मोटकी चटनी। जाओ खा लेलियै के को धैने छी आब ओही साथ चीज लागी तखन तक टोकि देलियै तऽ भैया कही चल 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 जेना ओ समोसा आ चटनी हम खा लेतियै केकरो औंठी आ लाठी छीन लेतियै कथी तकै छी नहि ओहने नहि ओहने तकी केरा चपही ई सखे में चुरम चूर रही हब दिमाग नीक रहती त यार जुग में भूर करती केहन साड़ी ले लिया मोती मोती वाला आय खोला हमर घर हमर घर में घुस गेलै दोस्त अहाँ के ला लिया ता दोस्ती भाई के हमें बियाह करा देलिया कैला करा देल क्या कराइए जे देलकै या त कमा के खीबो शक्ति से बियाह करा देलकै या ए कमा के खिया देतै दोस्त कहने छली वही से करा देलिया दोस्त कहने छलै हाँ बियाह करा दिया लागी हमर ई कहने छलै हाँ हाँ कोनो तकलीफ दोस्ती ने तकलीफ हमरा कोनो बात के नहीं है तकलीफ अतबे बात के है आ दोस्त के जब कुछो जानल नहीं रही तो बीच में एकरा टांग अड़ा दी है आ ठीक है हम चलै छी अब बाकी दोस्ते जानत त चलै छी तऽ जाउ ना आय अहाँ के घर में घुस गेल देर देवरानी निकालू ना हमर घर बहुत निकाल हमर घर निकाल निकाल हमर घर तोरी के कनिया का अहाँ अर्जुन जी भाई तोरा कोन मतलब हौ हमरा कोन मतलब रहत हमरा कोनो मतलब नहीं है फालतू आदमी सब मतलब नहीं रखै छी तोरी के ई सब त हमर हमर घर हमर घर तऽ उठू ना कहू ना हमर घर अर्जुन निकलू हमर घर से ई हमर सुता वाला घर है बाकी दीदी आब अहाँ के घर छपा गेल आब अहाँ अहिए सुतू अर्जुन रहत भीतरी में कैला हम अपन वाला चौकी में सुतबै तऽ चौकी आब रिजर्व भऽ गेल तो हम ले हम जाइ छी हमर साई के कह हम छीना लेबै चौकी यै जाओ ना भाई के कहा तऽ साई के कहा यै भने हमरा घर में नहीं घुसल ग ओहनो हम दुनू प्राणी रहै छी फैल छी आ ई जे चला तऽ हमरा कसियत भऽ जाय एक घर में रहू ये